आइ वएह स्थिति छै जे स्थिति 89मे भऽ गेल रहै, जखन हमरा लोकनि निर्णय लेलहुँ जे अहाँके सगर राति दीप जरय शुरू होइ। पहिल जे छै से आयोजन प्रभास जी 1990मे केलखिन, लेकिन हमसब सारिकामे ओहि समयमे 89मे निकलल रहै हिन्दी पत्रिका सारिकामे एकटा रिपोर्टिंग रहै, छोटे रिपोर्ट रहै, दीपावली सारी रात, पंजाबीमे कहानीके जे छै से दीपावली सारी रात। तऽ हमहूँ पढ़ने रही आ शिवशंकर ईसब सेहो बहुत गोटा पढ़ने रहए। तऽ ओ 1 दिसम्बरके जे जागरण दिवस किरण जीके लोहनामे गोष्ठी भेलै, तऽ ओहिमे एकर चर्चा भेल, हमसब ओकर चर्चा केलहुँ। तऽ निर्णय भेल जे हमसब मैथिलीमे ई कयल जाय दीपन, एहि दुआरे जे ओहि समय सभटा पत्रिका मिथिला मिहिर ई सब सभटा बन्द भऽ गेल रहै। लोक कहै जे अरे कथा कतऽ केना लिखब, कोनो पत्री कथा जे अहाँ लिखबै की करबै। आइ तऽ फेसबुक अइ तऽ अपन फेसबुकपर दऽ दै छियै, ओहि समयमे तऽ से सब नहि रहै। मानि लिअ तऽ अहाँ की लिखबै, कोनो छपै लए पत्रिकाके देबै, पत्रिका नहि छलैए, तऽ लिख लिखके घरमे एक दोसराके सुनाउ, तऽ सुनाउ तऽ कनि ओहि आयोजनके पैघ करू। पहिने 1-2 गोटाके जे छै से जे अहाँ सङ्गी सबके हमसब सुनबै छलहुँ हेँ, तऽ ओकरा अहाँ 10 गोटा 20 गोटाके सुनाउ। पंजाबोमे ओहि समयके स्थिति जे छै से आतङ्कवादवला जे रहै से रहै, तऽ ओहिमे बहुत लम्बा लोकके टुगेदर अथी नहि बैसि सकै छलै। तऽ एकटा कथाकारके डेरापर 10-5 टा कथाकार जुटै छलाह हे आ ओसब कहानी पढ़ै छलाह भरि राति दीपावली सारी रात, आ ओ कहानी पढ़ै छलाह, ओहिपर चर्चा होइ छलै। तऽ हमरो सबके भेल जे एकरा शुरू भेल, तऽ फेर हम ओहिठाम सब गोटा रातिमे रहै तऽ रिजोल्यूशन कयलनि ईसब कऽ कऽ। लेकिन हमर पहिल आयोजन हमरा कटिहारमे करबाक छलै, लेकिन ओ हमर बहिनके डेथ भऽ गेलै तऽ ओ नहि भेलै। तऽ प्रभास जी अहाँके पहिल 21/1/1990के सगर राति दीप जरयके नामसँ ओ अभियान शुरू भेल। बहुत ओकर योगदान छै मैथिली कथाके धाराके प्रवहमान करैमे सगर राति दीप जरयके। आ हमसब तऽ अपन व्यक्तिगत रूपसँ हम लगैए जे सगर राति बातवर कथा संग्रह हमर 2001मे ओहिमे लिखने छियै जे सगर राति दीप जरयके श्रोता जे हमर कथा सुनलनि आ गुनलनि या ओहिपर समीक्षा केलनि तिनका समर्पित केलियनि। व्यक्तिगत रूपसँ सेहो महसूस केलहुँ जे सगर राति दीप जरयसँ फायदा भेल, एहि दुआरे जे कथा जे छियै से सुनबैके वस्तु छी। मतलब एकरा जे छै से जे कथा शुरुओसँ परम्परा रहल हँ कथा वाचन, कथामे पाठकके श्रोता जे छै से सेहो बुझू मने महत्व छै बेसी। आ एखन एहि बीचमे एकटा इंटरव्यू एकटा हमरा अथी करै छथि, पी एच डी करै छथि एगोटा मिथिला यूनिवर्सिटीमे, तऽ क्वेश्चन देने छलाह जे एखन केना पाठक कहानी नहि पढ़ि अथी रहल। हम कहलियै पाठकके नहि जरूरत अइ, जवाब देलियै लिख कऽ ओकरा जे श्रोता बढ़ाउ, जे पाठक जे छै से जे नहि भेटै। हम देखबै पाठक पत्रिका लिखबो केओ किनबे नहि करत। मैथिली मैथिलीके दृष्टि पर बात आनो साहित्यके मतलब छै, एहन बात अथी नहि छै। तऽ एखुनका जे समय बदलि गेलैए, श्रोता बढ़ाउ, ओकरा अहाँ डिजिटल प्लेटफॉर्म पर अथी करू, अहाँ वीडियो बनाके यूट्यूब बनाके कहानी सुनबियौ, लोक सुनत। मने एहि सब तरहके, हँ एहि सब तरहके ओकरा अहाँके अथी तरीका तकनीकसँ बदलऽ पड़त जे छै से लोकके जोड़ल लेबाक। पहिनो जे शुरुआत जे भेल छलै ई धाराके जे शुरुआत भेल तऽ ई तऽ लिखितमे नहि रहै। लिखित तऽ कहानी जे छै से जे शुरू भेल से तऽ अहाँके ई 20म शताब्दीके वस्तु छी मैथिली। तऽ ओहिसँ पहिने तऽ खिस्सा पिहानी, खिस्सा कहै खिसनी, दादी माँ नानी सब जे छै से सब बच्चा सबके खिस्सा सुनबै छलखिन, से एकटा छलैए। दोसर अहाँके खरी अथीमे कोनो सार्वजनिक जगहपर जे छै से मतलब ताहिठाम एकटा मचान बनाके ओहि गामके बूढ़ ई सब केओ जे छै से बच्चा सब ओहिठाम सुति रहल, सुतियो रहै छलै, ओकरा ओ खिस्सा कहै छै। ओ तरह तरहके एखनो परम्परा ओ जीवित छै, लेकिन खतम भऽ रहल छै। हम लिटरेचर फेस्टिवल केने रही ओतऽ पटनामे, तऽ ओहि तरहके खिस्सा कहैवलाके दुनू बेर बजने रही जे गाममे एखनो खिस्सा, लेकिन आब अहाँके दिन मेरे नहि, आब नहि भेटता। आ एक बेर सुपौल दिससँ बजलियै, एक बेर लोहनाके बुझू अपना गाम दिसके बजौलियै, आ दुनू बेर मलाहे के अथीके लोक छलाह, आ मलाह ओ जे छै से अहाँके खिस्सा कहै छलाह। दुनूमे अन्तर बुझलियै, देखलियै सब रूपमे जे छै से लोहनावला जे मलाह ओ जे छै से खिस्सा सुनौलनि, आ सुपौल मुखिया आ ओ जे ओतऽके जे सुनौलनि सुपौलमे, ओहूमे अन्तर देखलियै। आब ओहि सबके अन्तरके जे छै से विश्लेषण सब हेबाक चाही, लेकिन ओ ओते नहि भऽ सकलै। लेकिन हमरा कहै छी जे एकटा परम्परा छलै से खिस्सा सुनाबैके गाममे सार्वजनिक रूपसँ। हँ, से एकटा खिस्सा। हँ, दोसर एकर अलावा अहाँके मने स्त्री समाजमे जे छै से जे बरसाइतके खिस्सा, बरसाइत अहाँके सती सावित्रीवला ई सब जे खिस्सा सब जे अछि कएटा पूरा जिमूत वाहनवला पूरा कथा छै जे छै से। हँ, सप्ता विपता, तऽ ई सब कथा जे छै से सेहो बुझू मौखिके छलै, बादमे ओकर सबके लिखित रूप आयल है। ओ ओहो परम्परेसँ अहाँके दादी नानी अथीसँ जे छै से आयल हैत, अबै छलैए, ओ एक दोसराके सिखबै छलैए, ओ खिस्सा ओकरा सुनबै छलैए, बादमे ओकर प्रिंट एलै। से तऽ आब लोको कथा या वाचिक वाचन, मतलब एकटा वाचन वाचिक परम्परा छलै अहाँके जे छै से कथाके धारा छलै से वाचिक छलै। ई आबि कऽ ई बुझू एक हिसाबसँ तऽ नहि 20म शताब्दीके आरम्भिक वर्ष से लिखित वला बात शुरू भेल मैथिलीमे। किछु दिन तक ई विवाद रहलै, एखनो छैहे ई सब तऽ विवाद विद्वान सबके मने चलै छै जे ई शुरूमे जे छै से उपन्यास आओर ई कथा एके छी, ई उपन्यास छै कि कथा छियै ई सब। आब जेना अहाँके देखियौ जे उदाहरण लेल कहै छी, कनि कनिके कहने जाइ छी, बड़का 2 घंटा अथी भऽ जायत, से नहि, हम आधे घंटामे अपन नहि नहि ठीक भए गेलै, लेकिन आरो कार्यक्रम छै ने। नहि ठीक छै, जखन हम थाकि जायब तखन छोड़ि देब, सएह बात। पानि राखल अछि। तऽ ओ उपन्यास जेना पहिल जे छै से जे 1907-8मे मोहिनी मोहन नामके जे छै से एकटा पूरा अलग प्रिंट भेलै, ओहि समय 10 पेजमे छल हेतै, 11 पेजमे जे छै से पुलकित मिश्र, जीवनाथ मिश्र, प्रसिद्ध पुलकित मिश्र नामसँ 1907-8 ओहिमे लिखल है मिथिला भाषाक उपन्यास। उपन्यास लिखल छलै, लेकिन सब आलोचको सब विद्वानो सब जे छै से ओकरा कथा कहै छलखिन जे कथा छी, 7-8 पेजके उपन्यास की हेतै। जे हम जखन उपन्यासके पहिनेसँ हमरा जखन उपन्यासके इतिहास लिखऽ लगलहुँ तऽ ओकरा हम पहिल उपन्यास एहि तऽ पहिल गप जे बेचारा उपन्यास लिखल कह लिखलखिन ओहिमे अपने ओ अपन मैथिली भाषाके मिथिला भाषाके उपन्यास ओ लिखलखिन जे छै से। अच्छा ई पहिनेओ इहोटा से बहुत चक्कर छै, ओहि समय सबटा मिथिला मैथिली नहि छलै, मिथिला भाषा मिथिला भाषा तऽ कर जे छै। तऽ दोसर छै कि देखलियै कि जे ओहिमे जो 7-8-10 पेजमे छलै, लेकिन ओहिपर अहाँके देवकी ओ जे हिन्दीके जे छलाह है, हँ देवकी नन्दन खत्री, ओ चंद्रकांता संतत इयार वाला सब जे छलैए, इयार जे छै भूत प्रेत अथी सब अहाँके ओकर ओकर पूरा प्रभाव छै। ओहोमे अहाँके उठा के लऽ जाइ छै बोरामे कसि के, ओकरा जड़ी सुंघा दै छै, ई करै छै ओ करै छै, ओहि उपन्यासमे छै। तऽ ओकरा ओकरा जे ओ बेचारे जे ओकरा बढ़िआँसँ जो फलक दैतथिन तऽ बढ़िआँ 150-200 पेजके उपन्यास होइतनि। ओ पूरा ओहिमे छलैए, सम्भावना छै, ई बात हम इतिहासमे लिखबो केलियै, पूरा सम्भावना छै ओहिमे 10 पेजमे। खैर जे से ओ अथी भेलै, मतलब 10 पेज के उपन्यास खत्म कऽ देलखिन। हँ, 10 पेजमे उपन्यास खत्म। आ ओकर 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 अध्ययन करैके छै। ओ बिलो ओहिमे राखक अहाँ अहाँ जे 2 लाइनमे जे बात कहलखिन हेँ ओकरा अहाँ 2 पेजमे लिख सकै छी, 10 पेजमे लिख सकै छी वर्णन जे छै से। तऽ ई सब चीजके सेहो ने ई भेलै जे छै से। तऽ शुरूमे ई सब झंझट छलैए। खैर कथोमे जे कहू जे आरम्भिक कथाके जे आरम्भ भेल तऽ ओहि लेल तऽ हम जे छै से एकरा कथा तऽ निकलि गेलै, ओ बिला जैतै, सबटा धार विलुप्त भऽ जेतै। आइ जे प्रवहमान लागि रहल है, हम धाराके जोड़ि रहल छी, ताहिमे सबसँ बेसी जे ककरो क्रेडिट जाइ छनि तऽ ओ भाइ डॉक्टर रमानन्द झा रमण छथि। एकदम मने जकरा पूरा उद्गारपूर्वक जे छै से ई बातके जे कहल जा सकै छै। एहि दुआरे जे मैथिलीके आरम्भिक कथा सेहो इएह सम्पादित केलखिन 7-8 टा कथा लग। आ एखन जे हिनकर कथा ओतबे तक कथा पर हमसब जे कथा पर कोनो लेख तऽ लिखबै छलियै ने, वएह 5-7 टा कथा पर हिनकर जे संग्रह छलनि ओहि पर अपन विवेचना कऽ देलहुँ, ओतबे टा छलैए जे छै हिसाबसँ। लेकिन ई कथा धाप जे निकललनि हेँ, जाहिमे 40 से पूर्वके कथा सब एलैए, 40-41 तक के अथीके छै, ओहिमे पता चलै छै कि जे ओ अहाँके सरोज जी जे छलाह है, ओ हरिनंदन ठाकुर सरोज, ओ सबसँ बेसी कथा लिखलनि, 37 टा कथा हुनकर लिखल छै। ओकर अलगसँ अगलिसुआ कऽ के संग्रहो निकालखिन। तऽ आइ अहाँके मैथिली कथाके मे की धारा छलै प्रारम्भिक आरम्भिक मैथिली कथाके, तकरा बुझबाक लेल जे छै से ओ कथाके धाप जे छै से रमणजी भाइके मतलब ई बहुत पैघ कंट्रीब्यूशन छै। आ ओ नहि तऽ सबटा नष्ट भऽ जेतै, ओ पत्रिके सबमे नहि छलै, जोगा कऽ रखलखिन, फेर किताब छपेलनि फलाँ ई सब जे हिसाब केलखिन जे छै। तऽ ओहिमे जे ओ 40 से पहिनेके जे देखै छियै तऽ मोटा मोटी 2टा धारा जे छै से 2-3 टा जे छै धार जे कहू, एकटा तऽ सामाजिक सुधारके, दोसर देशभक्तिके जे छै से धार ओ समयके छलैए जे चल अथीके, तकरो बहुत उदाहरण छै। सब तऽ जे छै से जे सामाजिक सुधार ओ जे करुणासँ एकदम विगलित मने त्राहि त्राहि स्त्रीके जीवन जे छै से अहाँके ओहिमे भेटत। मतलब एते ओकरा ओहि समयके पढ़िके जे छै से लागत तऽ हमे ओ विधवा हेबाके जे त्रासदी छै, सामाजिक जेहन व्यवस्था छलै, हरसिंह देवी व्यवस्था या फलना चिलना, मतलब नेचुरली ब्राह्मण समाजके अथी छलैए, ओहि लऽ कऽ जे छै से 40 टा 50 टा बियाह भऽ जाइ छलैए, कऽ लै छलै पुरुषसभ, तऽ ओ 40 टा 50 टा विधवा भऽ जाइ छलैए सब गाममे, एक दोसराके चिन्हतो नहि छलै, ओ अपनो बड़ो बिसरि जाइ छलै कतऽ बियाह केलहुँ नहि। तऽ ई हिसाब छलैए। मरै छलैए तऽ सब विधवा भऽ जाइ छलै, 50 टा विधवा भऽ गेलै एकटा पुरुषके गेलासँ। त्राहि त्राहि जे छै से। आ ओ कन्यादानिए एकेटा कन्यादानी जे पहिल बियाह रहै छलै सएहटा ओकरा सङ्गे रहै छलै, आओर सबटा अपन नैहरेमे रहै छलै, सब अपन नैहरमे रहै छलै। ओकरा कन्यादानी कहल जाइ छै। ओकरा ओ कन्याके बाप ओकरा अपन प्रतिष्ठामे बुझै छै जे हम कन्यादानी कन्याके रखने छी अपना एहिठाम, प्रतिष्ठाके गप छलै। आ हुनका सबके एकाध बेर जे छै, हँ एकाध बेर जे छै से भेँट होइ छलनि पति सबसँ। तऽ ई सब बात जे छै से बहुत कन्या अथियो सब वाला ई सब चीज एलै नहि बहुत कहानीमे, लेकिन ओकर करुणा ओकरा के प्रति जे छै से कथाकार सबके भीतरमे करुणा बहुत जगलनि। आ ओकर आ दोसर ओकरा जे विधवा सबके जे प्रॉब्लम भेलै, समाज के सब दिन तऽ एहिना छलै पुरुष तंत्र जे ओकरा ठीकसँ जीवऽ दैमे से झंझट करै छलै, तऽ ओ तऽ किरण जी तऽ ओकरा तेजाब मुँहपर ढारि लै छै, देहपर ढारि लै छै जे अपन विधवा अछि जे केना हम अपन सौन्दर्यके जे छै से बचाके राखि सकब। तऽ एहि सब तरहके चीज छै। अथवा दोसर कोनो पैघ प्रभावशाली लोकके धौरवी बनिके जे छै से रहि गेल। ई सबटा कथाके आधारपर हम बात कहि रहल छी, सबटा आयल छै जे छै से। दोसर अहाँके देशभक्तिके जे छै से सेहो ओहि समयके ओहूमे स्त्रीके योगदानके चर्चा कथामे भेलै। स्त्री जुलूस लऽ कऽ मने अहाँके चलि रहल है, सेहो आरम्भिक कथा ई सबमे देखाइ छै। तकर बाद अहाँके 41 से जे 50 जे हम कह कहि रहल छी, तऽ ओ जे समय छलै से ओहि समयमे अहाँके एक बैक बदलाव आबि शुरू भऽ गेलै मैथिली कथाक धारामे। किछु तऽ 37सँ 30सँ शिल्प ई सब परिवर्तन हुअ लगलै, 30के बादे, 30 32के बाद। जेना प्रथम पुरुष कथावाचक जे हम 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 कऽ के जे कथा लिखल जाइ छै, से हरिजन ठाकुर सरोज ई सब जे छै से लिखऽ लगलखिन पहिनेसँ जे छै। आओर 41के बाद जे छै से चरित्रके मनोविश्लेषण जे छै पक्ष, कथामे चरित्रके मनोविश्लेषण जे पक्ष छै से कथामे एलै 41के बाद, जाहिमे तकरे कहल जाइ छै, एकरा कहल गेलै जे एकरे पाश्चात्य प्रभाव, जेना ओम प्रोफेसर उमानाथ झाके पाश्चात्य शिल्पके प्रभाव। तऽ एहिना दू लाइन लिख दै छलखिन हेँ लोक, आलोचक सब, जे पाश्चात्य शिल्पके प्रभाव अनलनि, लेकिन से बात नहि छै। पाश्चात्य शिल्पके ओ पाश्चात्य शिल्प अनलनि किया? एहि दुआरे अनलनि जे सामाजिक जीवन बदलि गेल छलै, बदलि रहल छलै। आ ओ जे सामाजिक जीवन बदलि रहल छलै ताहिमे जे चरित्र सब छलै तकरा चरित्रांकन ले, ओकर कथा कहबाक लेल शिल्प बदलब जरूरी भऽ गेल छलै। आब अहाँ देखियौ, उमानाथ बाबूके कथा छनि जे एकटा पति पत्नी छथि, भरि राति ओ अपन बिछान पर छथि दुनू गोटा। दुनू गोटाके जे छै से मने गप नहि होइ छनि, गप मतलब मुँहा मुँही नहि होइ छनि, आ दुनूके मोनमे गप चलैत रहै छनि। हल्ला डाँट जे छै से ओकर पूरा तनाव जे छै से बिछान पर पसरल छै, पूरा तनाव बिछान पर पसरल छै, से कथा अहाँके जे छै से कहि देत। तब ई ई खिस्सा कहै लेल तऽ शिल्प तऽ बदलैए पड़तै ने, मतलब पहिलका शिल्पसँ तऽ नहि हेतै ई दृश्य। अहाँके उमानाथ बाबू भेलखिन, व्यास जी भेला, व्यास जी अनलखिन जे छै से, मनमोहन झा भेलखिन। अहाँके पहिल मतलब जे कथाकार भेला मनमोहन झा, जे स्त्रीके सत्ता देलखिन, एहि रूपसँ स्त्रीके जे छै सत्ता देलखिन। अहाँके दू तीन लाइन हुनकर जे हिस्सा, मतलब एकटा मने ओहिमे ओहि धार अथीमे जे शुरुआत भेलैए से तऽ एहिना नहि भेलैए। एहि हिसाबसँ मानवीय करुणा, प्रेम ओ वात्सल्य आ राग भाव पर आधारित कथा सबके लऽ कऽ मनमोहन झा सेहो एहि समयमे खूब चर्चित भेला। वएह ओ समय छलै। मनमोहन झा कथा संसार स्त्री आ पुरुषक बीच स्नेह, प्रेम, सम्मान आ उदारता, त्याग आ बलिदानक संसार थिक। हुनकर कथा रोना छने बहुत जे छै से अद्भुत, मने ओ जे पत्नीत्वक गौरव ओ मने ओ कथा सबके बुझल है जेना मतलब। लेकिन ई छनि जे एकर अलावा 1942के आन्दोलनमे भाग लेनिहार क्रान्तिकारीके पर सेहो हुनकर छनि जे छै एहि हिसाबसँ। तऽ जेना रूना छै आ मधुरमनि अछि काञ्चीनाथ झा किरणके, ई अहाँके रूना आ काञ्चीनाथ झा किरणक मधुरमनि दुनू कथा एहन पत्नीक कथा थिक जतऽ पति पुरुष जेना झूस भऽ जाइत अछि। मतलब अहाँके ओ दुनू कथा जे छै से पति ओहिठाम झूस भऽ जाइ छै। तऽ ई ई बात जे छलैए पुरुष भऽ कऽ, माने एकरा ओहि समयमे एखनो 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 स्त्रीके एहि तरहके ई विशेषता अहाँके मनमोहन झाके कथामे ई एलै, ई सब बदलाव एलै एहि रूपमे जे छै से प्रेमके बातके। आब एकटा खिड़की छै, निर्जीव वस्तु छै, आ ओ अहाँके खिड़की गप अहाँके प्रेमके आओर बातके बात करै छै। उमानाथ व्यासो जीके रुसल जमाइ आओर कएटा खिस अथी सब छनि, आओर ओ व्यापकता अनलखिन आ ओ ई भेल जे छै से ई 41सँ 50के बीचमे भेलै। ओ जे नींव रखलै ओकर बाद अहाँके 51सँ 60, जाहिमे ललित, जकर नव द्वारके उद्घाटक या जे बुझू जे ललितके मानल जाइ छनि जे स्वाधीनता जस्ट भेलै, पूरा परिस्थिति बदलि गेलै देशके। स्वाधीन भऽ गेलै, मतलब औद्योगिकरण ई सब शुरू भऽ गेलै, लोकसब जे के नौकरीके भेटैके व्यवस्था हुअ लगलै, बाहर जाइके घरसँ जे छै से बाहर जाइके व्यवस्था हुअ लगलै। जे एकटा अहाँके खेतीसँ पथारीसँ जे शोषित अथवा पीड़ित छलै मिथिलाके लोक, पति पत्नी ज्वाइंट फैमिली सिस्टम या ओ सिस्टम छलै, एहि सब पर प्रभाव पड़लै जे छै से। ई सब बात अहाँके आबिकऽ दोसर ई जे मैथिली कथा मोटा मोटी जे धारा छलै तऽ कहै छलै, केओ केओ कहै छथि एखनो अथी जे छै से कनि एकांगी अछि। एकांगी मतलब कि जे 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 सम्भ्रांत मतलब ब्राह्मण कैस्ट मतलब एहि सब तरहके लोकके जे छै से एहिमे बेसी वर्णन अछि या हुनकर सबके गप अछि। तऽ एक इएह 51 से 60 मे इहो टूटि गेलै मोटा मोटी जे छै से। एखन 100% एखनो नहि टूटल है, ई तऽ एकटा ओ अलगे प्रसङ्ग छै जे मतलब ओ किया नहि टूटि रहल छै से तकर, लेकिन ओहिमे बदलि गेलै सब जाति धर्मके लोक सबके खिस्सा सब, ओकर स्वरके, ओकर करुणाके, ओकर स्नेहके, ओकर यथार्थ मने वास्तविकता जे जीवन छलै से सबके आबऽ लगलै। जे हंसराज, ललित, मायानन्द, राजकमल, ई सबटा जे छै से जे धीरेन्द्र, ई सबटा रामदेव झा, ई तरह तरहके जे छै से एकटा ई भेलै जे छै से। ओहि समयसँ कनि एकरा कहि सकै छी जे एकटा भारतीय कथा जे छलै, भारतके जे कथा छलै ओकर समकालीन कथाके समकक्ष मैथिली कथा जे छै से आबऽ लगलै एक मने ललितके पीढ़ीके हिसाबसँ। मतलब एकटा क्षैतिज विस्तार, हॉरिजेंटल मतलब एकरा कहि सकै छी जे मैथिली कथाके मतलब नदीके धार चौड़गर भेलै, जे धारेके जे हिसाबसँ जे कहि सकै छी जे नदीके धार चौड़गर भेलै। तकर बाद 61 से लऽ कऽ अहाँके 80 तकके जे 61 से तकर बाद राजमोहन झा, जीवकांत, प्रभास कुमार चौधरी, ई सबके जे पीढ़ी अबै छै, सुभाष चंद्र यादव, खत्म रहतै, 4-5 टाके मिला कऽ जे कहि सकै छी। तऽ ओहिमे राजमोहन झा, प्रभास कुमार चौधरी, जीवकांत, गंगेश गुंजन, ई सबके जे छनि तऽ ओहिमे आबिके कनिए जे छै से चौड़गर धार कनि गहीँरगर भेलै, ओकरा कहि सकै छी ओहि धारके एक एकटा चीजके बारीक बात सबके जे छै से पकड़ैके हिसाब राजमोहन झाके कहानी। हँ, मध्यम वर्गके जे त्रासद छलै, हँ, ओ ओकरो 3-4 लाइनमे अहाँके हम कहै छी। देखियौ मैथिली समाज की छलै जे पहिने जेना कहलहुँ ज्वाइंट फैमिली सिस्टम छलै, तऽ ज्वाइंट फैमिली सिस्टम छलै तऽ कनिआँ घरेपर रहै छलै आ अपने पुरुष गेलै नौकरी करै लए। तऽ ओकर जे 7टा कथा एक सरी ठहरी कदम तर रे जीवकांत के कथा संग्रह छनि, ओ कनिया गाममे एक सए ठहरि कदम तर रे से ओ मने ओ हुनकर ओ सबटा ज्वाइंट फैमिली सिस्टममे वस्तु कहानी सेहो संग्रह छनि। ओ वस्तुओ कथा छै जे गाममे केना ओ ज्वाइंट फैमिलीमे रहैत जे कथा, मने स्त्री छै, ओकर बर बाहर कमाइ छै, कहियो कऽ अबै छै 10 दिन 15 दिन, ओतबे कालमे ओकरा होइ छै जे हम कोनो चीज ओकरा कहियै नहि कहियै, की बोनमे हेतै, ओ कनिआँके बहुत प्रॉब्लम छै। आ ओकरा फेर सब साउस पल दुनिया जहानसँ अपनाके अथी कऽ कऽ रखैके छै वास्ते। तऽ ज्वाइंट फैमिलीसँ ओ बाहर गेलै। बादमे कनि धीरे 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 आब बात कनि आगू बढ़लै तऽ अहाँके कनियोके सङ्ग रह लऽ कऽ बियाह भेलै, लेकिन कनिया पढ़ल लिखल नहि रहै। तखन ओ मायानन्द मिश्रके हँसीके लोड एलै जेकि ओ कनियाके रिक्शापर घुमा रहल छथि, अथी कऽ रहल छथि, ओ कनिया अपन जे छै से ओ पढ़ल लिखल कनिया नहि छलखिन, ओहि हिसाबसँ जे छै से कएटा अथी केलै। तकर बाद की भेलै जे फेर ज्वाइंट फैमिली सिस्टम जे छै से ओकरा प्रभास कुमार चौधरीके के स्थिति की भेलनि जे हुनका गाम छोड़लो नहि जाइ छलनि आ शहर सेहो छोड़ल नहि जाइ छलनि। ओ जे कसमस कस ओसिलेट करै छलाह ओ गामके जीवनमे ज्वाइंट फैमिली सिस्टमसँ लऽ कऽ न्यूक्लियस फैमिली सिस्टममे जे ओसले मतलब ओकर घुमि रहल छलाह तकर कथा लऽ कऽ जे छै से मने अहाँके प्रभास कुमार चौधरी अयलाह। अहाँके भाइ जीवकान्तके कहबे कलहुँ, भाइ साहेबके की अथी की भेलै बजेलै जखन जाके फेर पढ़ल लिखल स्त्रीगण सब जखन जे फेर सङ्गमे रहऽ लगलै, पति पत्नी दुनू पढ़ल लिखल जहन भऽ गेलै तहन झगड़ा हुअ लगलै। तकर जे छै से जे टेंशन, ओ अपन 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 अपनो स्वाभिमानके गप सब हुअ लगलै, जे ओकरा से तनाव तनाव बढ़लै। ओ तनाव जे छै से भाइ साहेबके कथाके जे छै से खूबी छनि, मतलब राजमोहन झाके कथाके। तऽ एक हिसाबसँ देखियौ जे एकटा हिस्ट्री छै समाजके, जे एतऽसँ लऽ कऽ, तेँ हम कहलहुँ जे गहराइ गहराइके गप जब कहलहुँ जे ईसब जे एकर एलनि हँ, जे से 50सँ लऽ कऽ 70 तकके जे हिसाब किताब छै जे छै से ईसब तऽ महीनी भेलै, ई महीनीके गप भेलै आ गहराइके गप भेलै। 71सँ 80मे की भेलै मैथिली कथामे जे छै से पूरा एकदम हथियार तथियार चमकब शुरू भऽ गेलै, जकरा मोहन भारद्वाज कहलखिन जे फौजदारीवला कथा सब छियै। ओ समयो छलै किछु हथियार चमकबैवला, मतलब एकर प्रभाव पड़ै छै देशमे, बेरोजगारी बेरोजगारीके स्थिति बहुत खराब भऽ गेलै, नक्सलाइट आन्दोलन भेलै, फल्लाँ भेलै, चिल्लाँ भेलै, बहुत रास चीज भेलै जे छै से ओहि समयमे। तऽ 71के बादके जे अहाँके बेरोजगारीके दंशके अद्भुत अद्भुत कथा सब छै, विभूति आनन्द, विनोद बिहारी लाल, मने ई सबके खिस्सा सब एलनि, मने बहुत आक्रोशमूलक। मोहन भारद्वाज कहलखिन जे फौजदारीवला कथा छलै, आ बादमे सिविलवला कथा शुरू भेलै ओकर जस्ट बाद। ओकर बाद फेर स्थिति परिवर्तन भेलै 90 80के 90के बाद। हमरा सब जखन जे छै से जे एलहुँ, या बहुत प्रदीप बिहारी भेला, हम भेला, विभूति अथियो सब छलाह, लेकिन ओ ओ धारा बहुत जल्दी खतम भऽ गेलै, ओहिपर अथी भेलै जे छै से। तखन फेर मोटा मोटी भूमंडलीकरणके हिसाब किताब शुरू भऽ गेल रहै, तऽ अपन जड़िके खोज, अपन समाजके जे प्रॉब्लम भऽ रहल अइ, अपन जे परम्परा अछि, अपन जे जे छै से संस्कृति अछि, एहि सब पर जे छै जे झंझट शुरू भेलै भूमंडलीके कारण, ताहि सब पर कथा मैथिलीके जे छै से केन्द्रित हुअ लगलै मोटा मोटी। तऽ ओकरा शिवशंकर स्नेहवास ओकरा सांस्कृतिक चेतनाके कथा सेहो कहलखिन जे, या राग अनुरागके कथा, बहुत तरह वियोगमे विभिन्न अथी सब ओकरा कहै छथिन जे छै से। ई सब तब बहुत बढ़िआँ भेल 2000 तक। एम्हर आबिके फेर जे समस्या भऽ गेलै हँ कथा सङ्गे ई छै, 21म शताब्दीमे एखनो अहाँके बहुत लोक लिख रहल छै, ओकर कोनो कमी नहि छै। खास कऽ के एकटा विशेष रूपसँ मेंशन करैवला गप छै जे एखन मैथिलियोमे सम्पूर्ण रूपसँ जे नारी मतलब साहित्यकार छथि, कथाकार छथि, जे कवि छथि, से बेसी सक्रिय छथि कम्पेरेटिवली पुरुष, जेकर आकांक्षा 100 सालसँ हमर साहित्यकार सब कऽ रहल छलाह, जेकर पहिल उन्मेष तऽ लिली रे से भेलै, जेकर पहिल उन्मेष लिली रे से भेलै, लेकिन जेकर प्रतीक्षा करै छलै, तऽ आइ लगै छै कि जे नहि जे छै से इहो सब अथी जे छै से स्त्रियो अथी सब नारी सब जे छै से एकरा बागडोरके ठाबि लेलहुँ हँ, ई भी अगुआ रहलहुँ हँ। एहि दुआरे जे हमरा जे कथोके परिदृश्यपर जे हम ध्यान दै छियै, देखै छियै, तऽ अहाँके लगैत रहैए कि जे नहि मने ई ई जे जे मतलब हेबाक चाही, जेना जे कथा सब लिखल जेबाक चाही, कहै छै ओहिपर ठठैवला एखुनका समयके हिसाबमे ओहिमे सँ अगुआयल छै। ओ तऽ हम बहुत नाम सबके नहि कहब, लेकिन मतलब ओकर चर्चा बहुत आवश्यक नहि छै, लेकिन ओ अगुआयल छथि सबगोटा, अथी सब छथि। सबसँ पैघ एखन अवरुद्ध हेबाके जे एकटा स्थिति भऽ गेलै, ओ ई भऽ गेलै जे फेर अहाँके पत्रिका नहि अछि। पत्रिकाएमे कथा छपै छै, कथा पत्रिका मैथिलीमे जे छै से एकटा छपलै, प्रभास कुमार चौधरी कथा दिशा, जे कथे पर केन्द्रित छलै, ओहोमे आलोचना नहि रहै छलै, कथा रहै छलै। लेकिन एहन कोनो पत्रिका जाहिमे कहा कथा रहै, ओकर आलोचना रहै, बात रहै, या कथा सम्बन्धित रहै, केन्द्रित रहै, ई बहुत आवश्यक छै। एहि दुआरे देखियौ, हम कहब जे अहाँ कथे किया, कविते किया नहि, या दूसरा किया नहि, किछु होइ, ई एकटा हमरा लगैए कि कथा जे छै ने से एकटा बीचमे एकटा ओ जे मने बैलगाड़ीके अथीके अथी थमने रहै छै जे छै से पूरा चारू कात। अहाँ कहानी लिखू, अथी की कहै छै, कविता लिखू, उपन्यास लिखू, लेख किछो लिखू, अहाँ संस्मरण लिखू, कथेतर गद्य लिखू, सबटा, लेकिन कथा अहाँके धारा जे छै से अहाँके थमने रहत। मने एकटा मेन ओकरा जे छै से सेंटरके थमने रहत। ओहि लेल आ तहि ओहिसँ अहाँके निराशा नहि व्याप्त हैत। कमसँ कम कथाके सब बेसी गोटा पढ़ै छै। आब कविताके जे हिसाब किताब अछि, मानि लिअ एखन एकसँ एक बढ़िआँ मानि लिअ कविता आबि रहल छै, लेकिन ओ ओ जे बहुत रास नार पुआरके तरमे दबाके जे छै से अहाँके मने तते रास ओ आसान अथी छै, हिसाब किताब भऽ गेलै, ओहिमे दबि जाइ छै। तऽ एक तऽ सबसँ पैघ जरूरत हमरा एखन जे एकर अवरुद्ध हेबाके कारण लगैए जे बहुत रास चीज सब एहि धारमे बहि रहल है, कथे या कविते कहू, किछु रहू, सबटा बहि रहल है। एहन एहन वस्तु सबटा वस्तु बहि रहल है जे ओकरा देख कऽ अहाँ ओकरा धार दिस तकैके मोन नहि करत, मानि लिअ। तऽ ताहि दुआरे ओकरा सबके चुनि चुनिके से ओकरा अहाँ कात करऽ पड़त। से केना हेतै? नहि कोदारि तऽ खुरपिए लऽ कऽ ओरियान करबाक चाही, शुरू करबाक चाही जे छै से। जेना होइ, डिजिटले पर होइ, पत्रिकेमे होइ, एकटा कथाके पत्रके मतलब ओकरा देबाक चाही। जैसे केओ करत, केओ करो करो, एके गोटा सबटा चीज तऽ करतै से नहि हेतै, लेकिन एक गोटा केओ जिनका कथामे रुचि रहै तऽ ओ कनिए। मूल रूपसँ हम कहऽ चाहै छी जे एखन मैथिलीमे सम्पादकके जरूरत छै, एडिटरे नहि छै। मतलब एक दृष्टिसँ बुझियौ एडिटर नहि छै। जे छलाह एकटा पहिनो एकटा समस्या छलैए एडिटरके काज। तऽ एकसँ एक बन्ना जी एहिठाम बैसल छै, अहूँ सब बुझै छियै जे सम्पादक जे छै से जे केना कोना पूरा भाषा आ साहित्यके जे छै से मोड़ि दै छै। मैथिलीमे बहुत कम एहि तरहक लोक भेला। सुधाशंकर चौधरीके कहल जाइ छनि अथवा कृष्णकान्त मिश्र कहलियै तऽ बहुत गोटा थोड़ गोटा भेल छनि, लेकिन एखन ओहने सम्पादकके मैथिलीमे जरूरत भऽ गेल छै जे चयन कऽ के ओकर जे जरूरत हइ ओकरा सुधारो कऽ दे, इहो कऽ दे आओर लोकसब मानबो करै। एहि तरहके छै। हँ, सेहो बड़का गप छै। मने ओ हमरा व्यक्तिगत अनुभव अइ, ओ बहुत मने ओ समस्या भऽ जाइ छै। खैर, जे से अपन तऽ ओ करऽ पड़तै, ओकरा सङ्गे डिस अथी कऽ कऽ भेबो केलैए कएटा। ओ सबके अलगे के अथी छै, लेकिन सम्पादकके हमरा लगैए जे एखन बहुत जरूरत छै। आओर कथाके पत्रिका निकलै, ओकर समीक्षाके पत्रिका निकलै जे छै से एहि तरहके ओहि एहन मने विचित्र जे आच्छन्न करैवला स्थितिमे ई सगर राति दीप जरे फेरसँ एखन जे छै से टेकनी अछि, से हमरा लगैए जे छै से मने बुझू हमर स्थिति बुझि रहल छी। मने सगर राति पत्र पत्रिका लेटर से सब अपन अलग छै, बातचीत बातचीत भऽ रहल छै पर भऽ रहल छै आ ताहिमे एकटा नहि, दू दू टा सगर राति भऽ रहल है। हमरा केओ पुछलनि तऽ हम कहलियै कि दू टा किया, 5 टा सगर राति हुअ। भले ओ कहै जे आपसमे ओ सगर रातिके अथी होइ छनि, आपसमे ओ कहै छनि जे एक दोसराके प्रतिद्वंदिता या जे किछु चलै छै। खूब प्रतिद्वंदिता हो, सब कहै जे हँ ओहिठाम की छै, हमरा सबके तऽ एहिमे पारंगत छी, मने अथियो गोलेसियो करैमे। तऽ ई गोलेसी किया नहि होइ छै एहिमे जे हम 5 टा फुटे फुटे सगर राति करब? तऽ जते 5 टा भऽ जेतै। आब देखियौ अहाँके एखने जे एक आध महीनाके अन्दरमे जे भेल है 2 टा सगर राति, तऽ ओहिमे एकटामे 29 टा कथा पढ़ल गेल आ एकटामे 48 टा कथाके पढ़ल गेल, बुझलियै? तऽ ओकरा जोड़ि लियौ, मतलब भेलै 70-80 टा कथा मानि लिअ अहाँके एलै, एक लिखल गेलै। लेकिन ओकर सङ्गे सङ्गे अहाँ ओ कथा सबके शीर्षको पढ़बै, पढ़लियै हम, किया तऽ ओ हमरा व्हाट्सएप पर आबि जाइए दुनू पट अथीसँ, तऽ ओकरा ओकर जे शीर्षक सब जे अहाँ पढ़बै तहन फेर मोन आच्छन्न भऽ जायत ओहि कथा सबके शीर्षक। तऽ कहैके मतलब दुनू गप छै जे छै से मूल गप ई छै जे, लेकिन इहो छै जे ओ ओहो जे सगर राति दीप जरैके जे नहि ओ अवसर भेटतै तऽ पहिले ओहिठाम पहिले बेर तोर सगर राति छियै पढ़ै लए चलबाक छै। कहानी पहिनो होइ छलैए, पहिले पहिले अपन लोक लिखिके ओहिठाम आबिके कहानी सुना दै छलै। ओहिमे सँ कतेक गोटा कहानीकारो भऽ गेल जे शुरू केलक आ भऽ गेल, आगू बढ़ल। तऽ अहिना होइ छै, एकटा उत्साहके गप होइ छै। तऽ सभटा एखन मने पतिराखन सगर रहैत अछि, ई आरो खूब बढ़ै आओर पत्रिकाके जे हिसाब किताब छै से हेबाक चाही कथाके। एखन कनिए मने ई बात जरूर छै जे लिखल जा रहल छै, लेकिन हँ मने ओ एकटा जोरगर उपस्थिति जे छै से नहि बुझा रहल छै। एकटा ओकर छवि जे छै, जकरा कहि सकै छी इमेजिंग जे छै से मैथिली कथाके, से अहाँके ओकर कारण की भऽ गेलैए जे देखियौ ओहिना किछु बहुत रास चीज जे छै से एखन एक रूपता शब्द जे छै से बड्ड मने प्रचलित भऽ गेल छै। बहुरूपताके बदलामे एक रूपता, एक रूपता मानसिक स्तर पर जे छै से कथाकार सबके जे छै से झंझट कऽ रहल छै। आ विभिन्न गोटाके कहानी अहाँ पढ़ब, लागत जे एके रंग छै। मने सोच विचारके संवेदना, एहि सबके ट्रीटमेंट, एहि सबके स्थिति पर लागत कि जे चैलेंज सेहो छै एखुनका कथाकार। हमरा सबके जते चैलेंज छलै ओहिसँ बेसी चैलेंज छै, एहि दुआरे जे सूचनाके एते विस्फोट भऽ रहल छै। अहाँके वीडियो सबके माध्यमसँ, रील्स सबके माध्यमसँ एते रास हम तऽ देखैत रहियै रीलोमे कहानी सब जे छै से कनि छोटकी छोटकी कहानी सब दैत रहै छै, बढ़िआँ बढ़िआँ तोरा देखै छी कोनो कोनोमे। हालाँकि एकेटा टॉपिक ओकर पर रहै छै जे केना नीक लोक केना हेबाक चाही आ खराब लोक केना हेबाक चाही, मानि लिअ ई सब चीज जे छै से। लेकिन एते रास तरहके चीज छै मैथिलीमे, एकटा एक रूपताके जे छै से तकर बहुत रास कारण छै। हम मने ई एक रूपताके बहुत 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 लेयर्स छै, एहिपर बात कयल जा सकै छै जे हमर सबके कनि लिमिटेड लिमिटेशंस जे छै से बहुत दायरा कनि छोट भऽ रहल छै। मने अहाँके ओकर पात्रके ग्रहण करैके, संवेदनाके ग्रहण करैके, ई सबके दायराके बढ़ाबैके जरूरत छै। जे धार चौड़गर भेल छलै, जे गहराइमे आयल छलै, ओ धार फेरसँ जे छै से जे सहमल सिकुड़ल जे हुअ लगै, तऽ एकरा जे छै से एहिपर ई एकटा चिन्ताजनक गप छै जे छै से। एहि दुआरे जे आब देखियौ कते प्रकारके हमरा, हम अहाँके कहलहुँ जे बाहर भए जाइ छलै स्त्री पुरुषके ओहि समयके केना न्यूक्लियस फैमिली, फैमिला फैमिली। एखन आब तऽ पति पत्नी दुनू काज करै छथि, हुनका सबके परिवारमे लऽ कऽ अथवा बाहर रोजगारमे लऽ कऽ कई सब तरहके प्रॉब्लम छनि। मानि लिअ इएह टा एहि विषयके अहाँ लिअ तऽ बहुत कम कथा देखबामे औता। अनेक अनेक रोजगार सब जे छै, अनेक अनेक चीजके जे काज पहिने अहाँके नहि करऽ पड़ै छलै स्त्रीके अथवा पुरुषके, से सब काज करऽ पड़ै छलै। ओकर जे जे संवेदना, ओकर जे अनुभव छै जे हमरा सबके कठिन अछि, हमरा बड़ ललक होइए जे हम जे छै से ओकर खिस्सा लिखतियै जे छै से, लेकिन हमरा जे छै से ओ हमरा नहि अछि, ओ हमरा हम ओकर अनुभव यऽ किछु ने किछु तऽ मने ओ तऽ अहाँके करबाक चाही ने, बात तऽ किछु बुझतै। दोसर की एकटा जे होइ छै कि जे कथा जे छलै, कोनो घटना जे छलै, कोनो अनुभव जे छलै, तकरा जे छै से जे ओकर प्रभाव जे भीतरमे अनुभूति होइ छलै, ओ अनुभूति ओकर व्यक्तिगत मतलब ओकरा सङ्गे छानिके फेर अबै छलै, तऽ एकटा अहाँके फराक सनके ओकर कथा अहाँके लगै छलै जे छै से। कोनो कथाकारके ओकर किया कथा, हुनकर कथा हुनकर कथा छियनि, ओ हुनकर कथा छियनि, ई किया अलग अलग लगै छलै, तऽ एकटा प्रोसेस छलैए। ओहो ओहो चीज जे छै से अहाँके फर्क अथी लागत जे विषय ओरिएन्टेड, समस्या ओरिएन्टेड ठीक छै, बहुत रास चीजके बात छै। एखन ई बात जरूर छै कि जे चूँकि स्त्री कथाकार सब अथी तऽ स्त्रीके समस्या सबके बात सब बहुत रास बात सब नव नव बात सब आबि रहल छै मैथिली कथामे, लेकिन ओकरा आओर व्यापक करैके बहुत रास बात छूटि रहल छै। से ओ किया छूटि रहल छै, जाहिसँ जे छै से ताहिमे विषयके चयनके सेहो कहि सकै छी आओर ओहि कथाकारके दृष्टिके सेहो कहि सकै छी। कनि जमिकऽ जेना हमरे कहलहुँ अहाँके परिचय अतबे 2 मिनटमे परिचय की कहब, मतलब हमरा सब कविता लिखब शुरू केलहुँ पहिने, फेर कविता छोड़ि देलियै, कथा लिखऽ लगलियै। भेल कि जे कथा लिखै लेल जे छै से कविता छोड़ब जरूरी अछि, मानि लिअ। हँ, से लागल जे एकरा कविताके कनि पाछू किछु किछु लोको सब कहलक जे कथे बढ़िआँ अछि, मने ओहो सबके हाथ भऽ सकै छै, लेकिन ओ कथा जे छै से बढ़िआँ हुअ लगलै। तकर बाद ओहिठाम वएह भाइ साहेब राजमोहन जी या केओ केओ सब मिलके कहत कि जे नहि अहाँ लेख लिखके दिअ, बुझलियै, जबरदस्ती। नहि नहि भाइ साहेब हम समीक्षा नहि जनै छी, हम लेख नहि लिखब, फलाँ नहि करब, नहि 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 लिख दिअ, अहाँ किताब नहि हेतै किताब पठा दै छी। मैथिलीमे एकटा इहो प्रॉब्लम छै कि जे कनिए नीक लिखऽ लगतै ने ओकरा जे छै अबै छै ने, ओकरा ऊपरका लोकसभ हमहूँ सब विभिन्न भार दिअ लगै छै ओकरा, जे इहो लिख दिअ, इहो अहाँ लिख सकै छी, इहो लिख सकै छी। तऽ एहिठाम जे बहुविधावादीवला जे गप कहै छै, खराब कहै छै, से एहि दुआरे मजबूरी सेहो छै एहिठाम, ओकर इहो लिख दिअ, तऽ ओहो अपन लिख लिखके तऽ ओहो किछु ने किछु तऽ रहै छै जे कथा लिख लेतै, ठीक ठाक लिख लेतै तऽ लेखो ठीक ठाक लिख लेतै। तऽ एहिना करैत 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 इहो भेलहुँ, होइत होइत जे छै से संस्मरण लिखू, रूस गेलहुँ तऽ रूसके ट्रेवलॉग अपन लिखलहुँ या जे भेलै, तऽ कथाके समीक्षाके कथा पाठ, आब होइत होइत फेर उपन्यासके इतिहासो लिख देलियै, मतलब ओहो सब चीज। लेकिन ई बात जरूर छै जेना आब ओ समीक्षा ई सब छूटऽ लगैए तऽ भाइयो कहै छै जब अहाँके कथा छूटि रहल अइ, जे कथा कम भऽ रहल अइ, कम सब दिन लिखलहुँ, तैँ कहलहुँ जे अपन एकटा यात्रा ई लिखू ई लिखू, मैथिलीके प्रॉब्लम, अपनाके प्रॉब्लम, जेना मिलजुला कहू जे इएह यात्रा छै एखन तक। आब की लिखब नहि लिखब, एहिना बजैत रहब चल जायब, नहि कहि सकै छी। बहुत बहुत धन्यवाद। प्रवाहमान ओकर अवरुद्धके बारेमे विस्तृत से देलियै आ ओकर अपना हिसाबसँ से ओकर केना ओकर विकास भेलै आ दशक वाइज तेना लिखलियै आ समयके हिसाबसँ लिखलियै अपना ढङ्गसँ, लेकिन हम ओकरा जे छै से दोसर दृष्टिए देखै छियै। हम ओकरा देखै छियै शुद्धके शिक्षाके दृष्टिसँ। 40 ईस्वीसँ पहिने से कलकत्ता यूनिवर्सिटीमे विश्वविद्यालय स्तरपर पढ़ाइ शुरू भेलै 18मे या 19मे, आ 29मे भेलै बनारस यूनिवर्सिटीमे, लेकिन ताहिसँ बहुत बेसी विस्तार से नहि भेलै। लेकिन विस्तार तऽ भेलै जे ओतऽ जे जाकऽ लोक देखलकै आ तकरा लगलै, तऽ ओहि हिसाबसँ 30 आओर 10 40के दशकमे अहाँ कहलियै जे 41टा कथा या 48टा लिखेलियै, लेकिन एके बेर तिगुना से जम्प केलकैए 40सँ लऽ कऽ 50के बीचमे। तऽ ओकर पाछाँ हमरा बुझाइए जे 40के आसपासमे से बिहारमे मैट्रिकमे से मैथिली पढ़ाइ शुरू भऽ गेलै विषयके रूपमे, आ ओहिसँ लोक से मैथिली पढ़ऽ लगलै। तऽ जे केओ कनिको उहिगर छलाह, जिनकर सबके चर्चो केलियनि हँ अहाँ, तऽ हुनका सबके लगलनि जे आब तऽ पाठक हमरा भेट गेल, हमरा आब ई पढ़त। ओहिसँ पहिने पत्रिका छलैए, बीचमे ओहि पीरियडमे से पत्रिकाके संख्या वैदेही छलैए भार उठौने, लेकिन मिथिला मिहिर दबि गेल छलैए। लेकिन वैदेही से खूब काज ओहिपर केलकै। मैथिली अखिल भारतीय मैथिली साहित्य परिषद आ ओहि सङ्गे वैदेही से बाहर भेलै, आ वैदेही से नियमित रूपसँ छपलै, आ ओहिमे खूब कथा छपलै आ कथा विषयक गोष्ठी केलकै, से तऽ अहाँ कहबे केलियै। उपन्यासोपर केलकै, कवितोपर केलकै, आलोचनोपर केलकै, आ सबके अलग अलग से सम्भाग बाँटि देने छलखिन हेँ, आ ओ सब विस्तृत विवेचन ओहिमे करै छलखिन हेँ। 3 दिनके सम्मेलन दरभंगामे तहिया होइ छलैए। खैर जे किछु, आ 40के बाद जब शिक्षण व्यवस्था बढ़लै आ तकरा बाद फेर बिहारके विश्वविद्यालय सबमे जे परीक्षाके साधन बनलै, आ ओहिसँ की भेलै तऽ मैट्रिकके पढ़लासँ की भेलै तऽ से खाली कले विषयक आदमी साहित्यमे नहि अयला, इंजीनियरो अयला, डॉक्टरो अयला, जे जे केओ ओहि बेसपर ओकरा भेटलै आ तकर जे अनुभूति भेलै ताहि हिसाबसँ से ओ बढ़लै, आ ओ बढ़ैत बढ़ैत मिथिला मिहिर स्थायी भेलै। वैदेही कनेक गौण भऽ गेलै। लेकिन मिथिला मिहिर से ओ कथाके से काज खूब बढ़िआँसँ करऽ लगलै आ ओहिमे खूब बढ़िआँ अहाँ कहबो केलियै जे 70 आओर 80के बीचमे जे छै से 2500के लगभग से कथा छपलै। लेकिन ओकरा बाद कथाके प्रवाह अवरुद्ध नहि छै, कथा तऽ ओहिना छै। ओहि समयके कथा प्रकाशनके किताबके संख्या देखियौ जे कतेक छै आ 80के बाद आ आइ 224के बीचमे अहाँ देखियौ जे कतेक कथा संग्रह एलैए। कोनो पत्रिका तेहन नहि छै, लेकिन संख्या तऽ एलैए। एखने अहाँ कहलियै सगर राति दीप जरय एलैए, ओ जे छै से कथाके प्रशिक्षण केन्द्र छलैए आ ओहिमे प्रशिक्षण भऽ कऽ किछु निकललै। अरे एके क्लासमे एके गुरुजीसँ सभटा विद्यार्थी पढ़ै छै, केओ फर्स्ट करै छै आ केओ फेलो करै छै आ थर्डो डिवीजन होइ छै, तऽ से तऽ हेतै, लेकिन ओहिमे जे एलै से तऽ भेलै। तऽ तैँ हमरा जनैत स्त्री शिक्षाके जे एलैए तऽ तहिना स्त्रियोके पहिने घरमे गोतल छलैए, संयुक्त परिवारके चलते एकल परिवार भेलै, बाहर गेलै, बाहरके दुनिआँमे एलै। राजकमलोके कथा सब भेलै हँ, हिनको बाछीमे ओ राजकमल जीके जीवनी छनि, ताहिमे शशिकान्ताके जे लऽ गेलखिन हेँ तऽ से ओकरा जाकऽ कलकत्तामे कोना घोघ उठबलखिन हेँ, कोना घुमौलखिन हेँ, तकरो सबके वर्णन केलखिन हेँ। ताहिसँ फेर ओकरो भीतर जगलै। आ आब जहन पढ़ाइके माध्यम भऽ गेलै स्त्रियोके लेल ओतबे, तऽ तहन तऽ ओहो अपन कतहु क्षेत्र देखतै आ ओहि हिसाबसँ ओकर से विषय वस्तु बनलै बदललैए। आ ई जे कहलियै जे कथामे विषयमे अन्तर नहि एलै, आब एहिमे समस्या ई छै जे गामसँ जुड़ल छियै आ गामसँ छूटल छियै, तऽ नॉस्टेल्जियामे जे हमसभ जीबै छी तहन तऽ हमरा सभके उएह मोन पड़ैए आ ओकरा दुनूके बीचमे कोना हम साम्य राखब, ताहि साम्यमे से हमसभ से ओझरा जाइ छी, तैँ विषय फराक नहि भऽ सकैए। राजमोहन जीके सन्दर्भमे केलियनि हेँ जे ओ पति पत्नीके बीचके बातके केना केलखिन, तऽ ओ शिक्षित महिला सङ्गे विवाह भेल छलनि, ताहिके चलते सम्बन्ध दुनू आदमीके दू ठामके स्थिति आ तहन फेर अपने सन सन लोक सभसँ गप, ताहि आधारपर से ओहि तरहक विषय वस्तुके ओ चुनलखिन। आब एखन जे छै से दुनू पति पत्नी नौकरी करै छै, एकटा डे शिफ्टमे छै, एकटा नाइट शिफ्टमे छै, बच्चा कतहु अन्तर छै, लेकिन ओकरा जे प्रारम्भिक मोन छै, अपन माय बाप मोन छै, ताहि हिसाबसँ ओ करै छै। आब जे अच्छा ओकरा ओहि बातके फुर्सति नहि छै जे ओ साहित्य लिखतै। जाहि तरह आदमी सबके ओहि तरहक दिक्कत छै, ओकरा फुर्सति नहि छै, ओकरा तऽ आरामो करऽके फुर्सति नहि छै, ओकरा तऽ की कहै छै सन्तानोत्पत्तिके नहि छै, नहि किछु दिनके बाद करब, किछु दिनके बाद करब। आ ओकरा बाद जे छै से ओकरा एकटा सब चीजके सीमा होइ छै, ओ सीमा टूटै छै तऽ आब ओ से कृत्रिम उपकरण चाहे ओ अबै छै जे हँ हमरा तऽ 5-7 साल भऽ गेलै विवाहके, आब हमसब चाहै छियै जे हमसब आब धियापुता हुए, लेकिन हम से नहि भऽ रहल अइ, आब एकर उपाय करू। हम चूँकि वैद्य छी तऽ ओहू तरहक पेशेन्ट हमरा लग अबैए। आ ओना आब I I B I B F की किदन किदन सब सेहो खुजि गेलैए, ओहि लए अहाँ कोनो चिन्ता नहि करू। तऽ से तऽ ओ ओहिसँ जुझैए तऽ ओ ओहिमे कोना जायत। लेकिन यदि एहि तरहक से बात होइत रहै, सगर राति दीपचन्दके जरैत रहै, कथा आबि जाइ आ ओकरा लेल आब डिजिटल फॉर्म एलैए तऽ ओहिपर होइ, तऽ कथा जे छै से विकास खूब बढ़िआँसँ हेतै। लेकिन पत्रिकाके सङ्गे जे सङ्कट सब दिनसँ रहलैए, ओ मिथिला मिहिरके जमाना होइ कि वैदेहीके जमाना होइ कि आइ बाचीके जमाना छै, लेखक नहि भेटै छै। आ लेखकके अभावमे से पत्रिका जे छै स्तरीय लेखक से नहि भेटै छै लेखन, से ओ कथा होइ कि आलोचना होइ कि कविता होइ। आब जे मोनमे एलै से लिखा गेलै, ओकरा देखऽवला केओ छै नहि। अपने कहलियै जे सम्पादक आब केओ छै नहि, आ लोकके छै जे हम तऽ अपने एम ए पास छी, पी एच डी डिग्री लेने छी, आब हम अपन लिखल ई मैथिलीके बात से अनका देखेबै तऽ ओहिसँ हमरा तहन ही एहिठाम हमरा अभिमानपर पड़त, ओकरो देखौतै नहि आ तहन जहिना हेतै तहिना लिख देतै। ई सब से समस्या छै। आ लेकिन हमरा जनैत से मैथिलीके कथामे अवरुद्धता नहि छै, ओ काफी प्रवाहमान अछि। विविधता पर अपने चिंता व्यक्त केलिए। हमरा जनैत हम जेना आधुनिक लेखिका लेखक लेखिका सबके पढ़ै छियै तऽ विषय वैविध्य छै। ओ सरोगेसी पर सेहो लिख रहल छथिन, ओ दफ्तरमे होइत जे यौन शोषण छै तहू पर लिख रहल छथिन, ओ बाल शोषण जे हुनका घरमे भेल छनि या हुनका सङ्गे भेल छनि मीटूवला जे स्थिति छै ओहू पर लिख रहल छथिन, आ ओ कार्यालयी जीवन आ ब्रजजात ई दुनूके समन्वय केना करथिन ओहू पर लिख रहल छथिन। हमरा जेना समझमे आयल अहाँके वक्तव्यसँ, ओ ई कि अपने ई कहऽ चाहै छियै जे विषय तऽ छै, ट्रीटमेंट ऑफ स्टोरी कि ओतऽ लैक करै छै कि आधुनिक लेखिका, एहिपर हम अपनेके चाहबै जे अपने की मंतव्य। आओर दोसर, अगर एहन स्थिति छै तऽ की बुजुर्ग लेखकके, अनुभवी लेखकके ई दायित्व नहि होइ छै कि एहि टाइप ऑफ वर्कशॉप कऽ कऽ या बीच बीचमे एहि तरहके चीज कऽ कऽ ओकरा सबके दिशा निर्देशन देल? ओकरा खराब लागतै लागतै, लेकिन ओकर चिन्ता जो करऽ लगतै अगर लेखक साहित्यकार, तऽ एहिपर अपनेके हम मंतव्य चाहबै। धन्यवाद। देखियौ, बात ठीके छै। एक तऽ विषय सब जेना कहलहुँ हँ जे बहुत रास विषय, नव नव विषय सब खास कऽ के स्त्री कथाकार सब जे छै से आनलनि हँ, आनै छथि, लेकिन प्रस्तुतिके स्तर पर जे छै, शिल्पके स्तर पर आओर जकरा कहबाक चाही, दोसर छै कि जे कम्प्लीट जे चरित्र आओर ओकर जे प्रभाव छै, ताहिमे एखन आब अहाँ सीधा सीधा ओकर एक्शंसके, ओहि चरित्रके गप कऽ देबै से नहि हेतै। ओकर मनो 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 मनोलोक, कोनो चीज जे छै से ओकर मनमे जे चलैत रहै छै, ओहि कारणे ओ एक्शन होइ छै। जे छै से जे कोनो ई चीज जुड़ि गेलैए, जे छै से मोनके गप, मतलब मोनमे की की सब चलै छै, पर एकरा समन्वित जे छै मनोविश्लेषण सङ्गे सङ्गे ओकर एक्शनके ताहि हिसाबसँ जे छै से। दोसर छै कि जे अहाँके अल्टीमेटली कहबाक की अछि। कथा लिखल जाइ छै कथ्य लेल, जे छै से कथन लेल, की कहबाक अछि। तऽ ओ ओ ओ बात जे कहलहुँ जे पहिने जे कथाके हिसाब छलैए, तऽ जे अबै छै भीतरसँ छलै, तकर बाद आबि जाइ छलैए जे हमरा की कहै लए, हम कथा कहबाके हमरा स्टार्टे ओहिसँ ओहिनासँ होइ छलै आर एंड तक होइ छै। ओकर बाद बहुत कम चेंज करैके जरूरत पड़ै छलैए। मने हम मोटा मोटी जे कथाकार से हमरो जे एक्सपीरियंस देखै छियै, किछु किछु चेंज होइ छलै। आब कोनोमे जे छै से एक दोसरासँ गप कऽ के, मने उदाहरण लेल मानि लिअ हम अहाँके कहै छी जे एकटा तानपुरा कथा अछि हमर, तऽ ओ ओ कथा तऽ बच्चा तानपुरा सीखऽ चाहै छै आ बाप माय जे छै से ओकरा आईएएस बनबऽ चाहै छै। मानि लिअ तऽ ओ ओकरा तानपुरा सीखऽ चाहै छै, तऽ ओ अथी करैके होइत होइत ओकरा अथियो करै छै सब आ पति पत्नी एलैए जे छै से, तऽ ओ गप कहै छै, तऽ ओकरा कहै छै जे एहि दुआरे नहि लऽ जाकऽ ओकर अथी बिगड़ल अइ, ओ बच्चा अइ, बेटा अछि, ओ तानपुरा अहाँ नहि कीन दै छियै, नहि कीन दै छियै, तऽ ओहूपर हसबैंड के अथी तानपुरा की सीखत, सङ्गीत सीखत। ओ अपनो एक समयमे हालाँकि सङ्गीत सीखैके कोशिश केने छलाह, लेकिन ओ नहि सीख सकला। तऽ एहि हिसाबसँ आईएएस बनत, फल्लाँ बनत, एना करत, ओना करत, अपन जे आकांक्षा सब छलनि ओ बापके, से सब भेलनि। लास्टमे पहिल ड्राफ्ट जे हम केलियै, तऽ ओहिमे ओ अपन पॉकेट मनीसँ तानपूरा कीन कऽ चल आयल, बुझलियै? ओ पहिल ड्राफ्ट सएह छलै ओहि कहानीके। ओ पहिल संजोगसँ हम जे छै से अहाँके हमरा सङ्गे ई सुविधा छलै। ई सुविधा देखियौ, सुविधा लिअ पड़तै आ सुविधा बनबऽ पड़तै। अहाँ जे एकटा गप कहै छियै वर्कशॉप, एकटा अलग गप छै। वर्कशॉप कऽ के एकटा कहैके सेहो हेबाक चाही, ओ तऽ बढ़िआँ, ओहिपर हम कहै छी अहाँके। लेकिन मने जे सङ्गी साथियो सब जे छलैए, छलाह है, अथवा मित्र मोहने भारद्वाज जी छलाह, तऽ मोहन भारद्वाज जीके सुनलियै, ओ कहलनि, ई कहैत कहैत कहलियनि कि भाइ, ई जे हम लिखलियै जे ओकरा तानपूरा कीन कऽ चल आयल, से लिखैत लिखैत लास्टमे हमरा नोर आबि गेलै। तऽ जो एकदम नोर आबि गेल जे तानपूरा कीन लेलक छड़ा पॉकेट मनीसँ। कहलनि तऽ यौ, ई एंडके बदलू अहाँ। नोर बढ़िआँ गप नहि छी, कथाकारेके नोर आबि गेलै तऽ नोर बहबै लए कथा लिख रहल छी जे छै से नोर बहबै लए, नोर ठीक, ओकर एंड बदललियै। छोट छिन अपन एकटा उदाहरणसँ जे अहाँके एहि बातके कोन कतऽ जाके अहाँके कहानी शुरुआत कतऽसँ हेबाक चाही, मध्य की तरह हेबाक छै, एंड कतऽ हेबाक, ई पूराके हिसाब किताब छै। किछु किछु गोटाके छलनि, छनि एखनो ओ ओ समय, किछु गोटा सीखियो रहल छथि, मने कथाकारसँ। एहनो बात नहि छै कि जे इंडिविजुअल लेवलपर जे चाहै छथि तिनका हम नहि किछु कहै छियनि से मतलब जे सुनऽ चाहै छै कखनो कखनो जे किछु गोटाके जे देख रहलियै हन हम वॉच कऽ रहलियै हन तऽ हुनका जे छै से कहियो दै छियै जे ई एकटा ई एहिठाम जे खतम केलहुँ हँ एहिसँ पहिने ई खिस्सा खतम भऽ गेल अहाँके, ओकर बाद अहाँ जे छै से ओहू बीचमे एकटा अहाँ देखबै अथीके जे जे एहि सब तरहके चीज जे छै से। लेकिन ई बात अहाँ जरूर कहलहुँ हँ जे एकटा पूरा कथापर एकटा बढ़िआँ वर्कशॉप जे छै से एखन शैलीपर जे छै ने, शिल्पपर जे छै ने, वएह वएह अथी बात भेलै ने, शैली केना अहाँके ओकरा एम्हर शिल्पके शिल्प जे छै से के जे विकास होइ छै मोटा मोटी जे मानल जाइ छै से भाइ, तऽ हालाँकि बहुत रास पूरा शिल्पपर मैथिली कथाके शिल्पपर बहुत सुन्दर लेख छनि हिनकर, हमरा लगैए 15-20 टा तरहके शिल्पके उदाहरण दऽ के हमर कथा पाठमे ओ रचना प्रक्रिया पाठ प्रक्रिया ईसब लिखलियै यऽ। मैथिली कथा पाठकके जे किताब अछि ओहिमे मैथिली कथा केना लिखल जेबाक चाही आ मैथिली कथा कोना पढ़ल जेबाक चाही, ई दुनू बात हम ओहि लेख ओहिमे छै, तऽ ओहिमे अहाँके अथी छै। लेकिन शिल्प जे छै से ओकर कथी सङ्गे चल अबै छै मोटा मोटी जे छै अलगसँ अहाँ ओकरा शिल्प जे करबै। आब देखियौ ई शिल्प सबके सिखै लेल जे मैथिलीमे जे जे छै तऽ राजकमल चौधरीके देखबाक चाही, मायानन्द मिश्र सबके सेहो राजकमल चौधरीके देखबाक चाही, केना केना खण्डके हुनकर कमलमुखी कनिया, हुनकर कमलमुखी कनिया शिल्प छनि, केना केना खण्ड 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 खऽ कऽ पूरा जोड़ि देलखिन, सीव देलखिन, आँगी कुर्ता बनि गेलनि हेँ। से जे छै से एकदम जम्बू द्वीप दुनिया रहै छलै खण्ड 4-10 लाइन, फेर एना आ ओहिमे खिस्सा छै कि जे ओ जे मने ओ कुर्ता जे अथी बियाह इच्छा भेलनि जमींदारके परिवारके छथि, हुनकर बाप जे छै से महाराजके ओहिठाम रहै छथिन, एना रहै छथिन ओना रहै छथिन, आ ओ आनठाम सहरसा दिससँ कतहु गेला हे ओ अपन, तऽ ओहिठामके कोनो कनिआँ पसिन्न पड़ि गेलनि ओकरासँ बियाहके, बियाह केओ माय बाप सब केओ सबटा आनठाम छथिन, ओ बियाह कऽ कऽ खवासनीए सब ओकर अथी केलकै ओ केलकै, ओहिमे भाँग ताँग पीके अपन ओकर 4 दिन चलिए रहल छलैए, चतुर्थियो नहि भेल छलै ने, तऽ अपन बाहरमे अपन भाँग ताँग पीके छलाह हे ओ आर सङ्गी सब सङ्गे। तऽ ओ कहलकनि कि अब सङ्गी सब कहऽ लगलनि कि जे ई जे कनिआ जे छथि अहाँके से तऽ कुर्ता पहिरै छथि, आँगी पहिरै छथि आओर स्नो पाउडर लगबै छथि। कहलकै नहि भऽ नहि सकै, नहि ई तऽ उम्हरका ओहि दिसका पछिमा दोसर दिसका छथि, सहरसा दिसका छथि, ई तऽ पहिरै छथि। ओ जे छै से मने नहि नहि भऽ नहि सकै, ओ अथी नहि पहिरै छथि, एहि तरहके कुर्ता नहि पहिरै छथि, मतलब ब्लाउज नहि पहिरै छथि। ओ भाँग ताँग खेने रहै सब मण्डली सब बैसल, ओ आपसमे हुअ लगलनि कि नहि नहि पहिरै छथि ओ, तऽ कहै नहि पहिरै छथि ओ। चतुर्थीमे 2 दिन भेल छलै, ओ बर जे छै से खींचके आनिके ओकरा देखा देलकै, अथी साड़ी खींच उल्टा के देखा देलकै, देखियौ कुर्ता पहिरने छथि कि नहि पहिरने छथि, ब्लाउज पहिरने छथि कि नहि पहिरने छथि। तऽ ओहो कनिआ जे छै से की कहलक जे अहाँ सबके एहन सबके पुरुषके जे स्त्रीके तऽ जे रहतै तऽ एहने हेतै ने, ओ नुओ खोलि कऽ खोलि देलकै। मने अपनो सब राजकमल चौधरीके ई खिस्सा छै की ओहि समयके मानि लिअ ई शिल्प एकर जे इफेक्ट छै, एकर इफेक्ट इएह छै जे जखन हम एकटा सुनलियै ई पर जे लिखऽ लगलहुँ हम पाठ प्रक्रियामे, तऽ हम लिखलियै कि जे अच्छा एहि बीचमे जे छै से अथी किदन तऽ अथी की कहै छै संस्कृतवला जे अथी रोल अथी होइ छै, तऽ एक एक अथी एक वस्त्रा स्त्री जे छै से के प्रदर्शन स्टेज पर भऽ रहल छै, ओकरा ट्रेडिशन छियै एक वस्त्रा स्त्रीके। आ बुझियौ 50-60 साल वर्ष पहिने राजकमल चौधरी जे कथा लिख गेला जे ओ कोन ओ ट्रेडिशन, तऽ ओहि ट्रेड ओहि चीजके ओतबे तऽ सिवल नहि भेटल नहि छलैए, जे धीरे धीरे एहन बेदर्जी एलै, सिनाइ शुरू भेलै कपड़ा, एकर सबके अलग विकासके कथा छै एहि रूपमे। वएह कैटवॉक भेलै तकरे गप कहि रहल छी, ओ लिख देलियै हम ओहिमे जे ई ओतऽ ओ कहानी ओ छलैए आ कतऽसँ कतऽ हमसब आब संस्कृतके की बुझि रहलियैए तऽ एकरा जे छै से जे एकरा एहि रूपमे कऽ रहल छै। तऽ ई एकटा ई कहलहुँ जे शिल्पके गप छै एकटा मने दू चारिटा कहानीकार सब जे छथि ने, सब कहानीकार सबके कि जे नव कहानी लिखैवला छथि, नव पुरान पहिले दोसरे दूटा संग्रहवला 5टा संग्रहवला जे छथि सब कनि एकटा जुटत तकर जरूरत छै। आ ओ अहाँके एहिपर गप करत आ जकरा जे प्रश्न पुछबाक छै से पूछऽ जे छै से आपसमे खूब करत, ई हेबाक छै। जहिना हमसब मंथन केलिए खाली कथे लोक हुए, एकटा हुए जे खाली कथाकार जुटत कथा ला। हाँ हाँ, ई बहुत दिनसँ हमरा सबके मोन अइ लेकिन नहि भऽ पाबि रहल है मतलब। एकटा प्रश्न। हाँ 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 हमरा दू चारि लाइन लिखि कऽ पठबैतो रहै छी। हमरा एक बेर एहन मोनमे आयल जे हमरा दरभंगामे पड़ोसी रहथिन, तिनकर बेटा जे छलनि हेँ से पूरा पियक्कर आ पत्नीके से जमीन बेचैके राइट नहि रहै। तऽ ओहि समयसँ हमरा दिमागमे ई प्रश्न छल हेँ जे ई पत्नीके राइट नहि छनि, आब पतिके बाद बेटे लिखथिन तऽ किया नहि पत्नीके राइट भेटबाक चाही। दिमागमे हमरा ई चीज छल। आब ओकरा जे हम लिखऽ चाहै छलियै तऽ ओहिमे हम से कनि उलझि गेलियै जे एकरा हम एहि चीजके जे लिखऽ चाहियै आ सब तक ई बात पहुँचै जे मतलब पतिके बाद जे सभटा कयल धयल हुनकर छियनि आ केहनो बेटा होइ जे काकि ककरा लिख देतै, की कऽ देतै, कतऽ उड़ा देतै, तऽ सारा सम्पत्तिके जे छै से हुनका हाथमे चलि जाय। तऽ एहि चीजके हम चाहै छलियै कनि एक्सप्लेन करै लए। तऽ ओहिमे जे हमरा मतलब जेना कमी छलै, ओहिमे जे हम नहि लिख सकलियै, तऽ ओहि चीजके हम चाहबै जे कनि एक रत्ती मतलब बुझऽ, किया तऽ हम कथाके टॉपिक बहुत हमरा अबै छै लिखैके, हम चाहै छियै जे ओकरा केना मतलब ओकरा दियै जे सब लग पहुँचै ओ बात। तऽ एहि लए मतलब अपनेसँ से बुझैके छै। देखियौ अहाँके ई हमरा पुछलथि जे हम अपन किछु कहानी लिखै छी तऽ ओकर पठबै, तऽ दू तीन दूटा पठेलनि, एकटा पर भेल गेल, दोसरो पर कहलियै। एकटा तऽ कहि दी जे छै से जे सबसँ विशेषता हिनकर जे छनि से हमरा लगैए कि जेना लगैए मतलब एकदम गाढ़ मैथिल परिवेशके भाषा जे छै से से अहाँके से अद्भुत छै, जो हमरो सबके बहुत मने जेना लागल हमरा कि जे मने हमरो से कनि पहिनेके या जे हिसाबसँ मतलब समा अथीके जे जे हमरो सबसँ छूटि रहल है शब्द सबके जे हिसाब गाढ़ मैथिल परिवेशके हिनका अन्दरमे ओ बात छनि प्रेमजी लग। दोसर ई बात जे इहो जे गप कहलनि, मामूली गप नहि कहलनि, समस्यावला बड़का समस्यावला गप छै। एकर ट्रीटमेंट बड़ कठिन छै। मतलब एक तऽ ओकर बहुत रास चीज जे छै से जे कानूनी पहलू सब छै, मानि लिअ जे ओ एकटा प्रॉब्लम छै। एहि बीचमे अहाँके एकटा हमरा पंडित पागक पागक प्रबोध पठौलनि। पहिने हम देखलियै पागक प्रबोध तऽ हमरा बहुत दिन हमरा समयो नहि भेटल, बादमे एकरा हम कहलियनि एकरा फेरसँ पठाउ, तऽ ओकरा पढ़लियै पागक प्रबोध। आब देखियौ बेटा जे बाप मरि गेलै ओकरा पगड़ी बान्हल जाइ छै, पाग या पगड़ीमे जे किछु जे छै से हम जे बुझलियै खिस्साके ओकरा हमरा करेक्ट करब जे छै से बदल जाइ छै। तऽ ओकरा जे बन्हैके अथी भेलै, ओ कहलकै नहि नहि हमरा तऽ माय जीविते छथि, हमर माय छथि, हुनकर ने अथी छनि, ओ हम किया। मूल गप छै एहिमे कि जे मानल जाइ छै कि जे आब अहीं नहि कहियो लगै जे आब अहीं भेलहुँ उत्तराधिकारी, घरके भा अथी सभटा भेलहुँ अहीं तऽ पुरुष तंत्र छै, पुरुष तंत्र छै। एते पैघ गप ओ बेटा जे छै से सोचलकै जे ओकर हमर माय हमर जीवित छै तऽ हम केना पगड़ी बान्हब, मतलब इएह बात अथी छलै। तऽ इनका हम लिखलियनि, लेकिन ओ ई सभटा गप तऽ एलै तकर बाद ओ कहै छै, ओ बुझबै छनि आओर डायलॉग सब छनि, मायो कहलकै दादी छथिन फल्लाँ छथिन सभटा छथिन, ओ सभटा गप कहै छथिन हिनका कहुना कहुना ओ ठीक छै ओ मानि गेलखिन। हम कहलियनि कि जे तऽ ई पागक पाग की छियै, एकर अर्थ की छै, जे लेल एते अहाँ पूरा कथा तेकर कथात्मक अभिव्यक्ति लोक पाठक अहाँके बुझि सकै जाबत तक क्लियर नहि बुझतै तऽ ओकरा माथपर से गुजरि जेतै, कहतै जे एहिना जे छै से ई मतलब ई बात जे छै बिन्दु जे अछि जे ई बात ओ पहिने जे अपने सबके बुझबैके मतलब हँ। जे कनि फरिछा देबै तऽ किछु हमहूँ सब लिख लेबै कनि कनि। हँ, जेना देखियौ ओकरा कहानी कहैके की छै जे छै से जे ओकरा ओ बच्चा ओ कतऽसँ ओकरा दिमागमे एलै, ओकरा तऽ ओ अपन बाप दादाके गपसँ जे सुनतै या देखतै ओहिमे फल्लाँ एना कहलखिन, पीसा कहलखिन जे औजी ओकरा ओहि बेर जे आयल रहै तऽ एहिना खिस्सामे तऽ तहिना ने हेतै, ओना कहथिन जे औजी एनाके मने ई जे तू पागड़ी बनै छह तब असली तोरे तूही जे हेबह करता, एना हेबह ककरा तोरा ई करऽ पड़तऽ तोरा ओ करऽ पड़तऽ। जेना अहाँके श्राद्ध त्राद्धमे एक बेर हमर मामा अयला तऽ भाय रहथि हमर, तऽ कहलनि जे अहाँ दू भाय छी हम, हमरा कहलनि जे ओ कर्ता छी आ मोहन जी अहाँ कार्यकर्ता छी। बुझलियै? आब हमरा दिमागमे आबि गेल। तऽ इएह ई तरीका छियै, ई ई जे इडियम्स अहाँके दिमागमे अइ तऽ तहिना ओ काज कर्तव्यतामे केओ जे छै से औतै बात करतै ओहिमे सुनलकै बच्चा जे अहाँके पगड़ीके की छै ओकरा दिमागमे ओ, तकर बाद आब ओ प्रोग्रेसिवनेस स्त्रीके महत्ता दैवला तऽ ओकर कैरेक्टर अहाँके कैरेक्टराइजेशन करऽ पड़त जे मायके मानै छै केओ ओ पुरुष एना एते पैघ गप पूरा पुरुष तंत्रके जे छै से जे मने ओकर पैरेललमे तंत्र ठाढ़ करैके गप कहि रहलियै अहाँ, है ने? है ने? ई बहुत साधारण अथी नहि ने छै। तऽ ओहि लेल जे जे मतलब ई जे मतलब माय हमर छथि, मने माय is my, मतलब हुनकर सक्सेशन छनि, हम सक्सेशन जे छै से जे छै से पुरुषवला नहि, हुनकर सक्सेशन छै। तऽ ओहि लेल फेर अहाँके जे किछु ने किछु ओकरा अन्दरमे मातृसत्तात्मक जे छै से जे भगवती ई सब बहुत विस्तार अछि अहाँके खिस्साके, मामूली गप नहि अछि, मतलब ओकर जे छै से तऽ ई तेँ हम कहलहुँ जे एकरा एकरा तऽ बहुत नहि किछु किछु बात भऽ गेलै, एकर बाद अहाँ अपन कऽ लेबै, हम तऽ ओकरा आउटलाइन अथी कहलहुँ हेँ, हँ एना कहलहुँ। कतबो कहली जे समय सीमा नहि छै तैयो कनि तऽ समय सीमा छैहे हमरा सब लग। तऽ हम आब एकेटा चीज कहबै जे हमरा लगैए जे हमसब खाली मैथिली खिस्सा कहानी एखन हमसब पढ़ि रहल छी, तऽ युवा वर्गके की ई नहि छनि जे आन भाषाके कहानी सबमे आओर कई तरह आगू बढ़ि गेलै हँ, से देख हमसब चकित होइ छी। जखन हम तेलुगुके कहानी हमरा होइए, नीक लगैए सब भाषाके कहानी कविता सब पढ़नाइ, तऽ आन भाषाके युवा सब जे छथि खास कऽ कऽ 25 से 35 सालके बीचके बच्चा से जे एखन कहानी सब लिख रहल अइ हिन्दियोमे, चमत्कृत भऽ रहल छी हम एहि तरहके कहानीसँ। तऽ मैथिलीमे हमरा नहि लगैए एखन 25 से 35 के बीचमे युवा सब एहि तरह कहानी लिख रहल छथि, की अहाँके बुझाइए? बहुत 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 सुन्दर प्रश्नो अछि आ मतलब बातो अछि जे छै से। देखियौ जे सबसँ पैघ समस्या हुअ जा रहलैए जो 35 वर्षके एज तकमे एकटा युवा पुरस्कार दै छै साहित्य अकादमी, जकर एज छै 35 वर्ष अन्तिम, ओहिमे अहाँके जेकर जूरी सब रहै छथि ओ बादमे जे भेलै ओहि बीचमे कहैत रहै छलाह, कहै छलाह जे किताबे नहि छै, मने 35 वर्षसँ पहिनेके से जे छै से अहाँके नहि छै, किताब सब बड्ड कम छै। हमहूँ सब ध्यान अहाँ दियौ ने, 35 वर्षसँ कमके एजवलाके के ककर किताब छै, कहानी संग्रह कविता संग्रह या फलना चिलना जे छै जेहन छै तकरे भेटै छै, जकरे भेटै छै। तऽ ई स्थिति बहुत रास एकटा हम इंटरप्ट करब, की ई उचित छै जे अहाँ सन कथाकार के साहित्य अकादमी नहि भेटलै है और 35 साल के ओ बच्चा साहित्य अकादमी लऽ के चमकि रहल अछि? नहि, ई तऽ मतलब ई हँ मतलब ई जे छै से ई हमर सबके रोष छी। हँ नहि ठीक छै, ठीक छै, मतलब ओ नहि भेटलैए तऽ अलग हमरे युवावला अपनवला के गप हम नहि अथी कहब जे छै से एहि रूपमे। और हमरा तऽ सच पूछी तऽ से जे कही तऽ आब तऽ हम 50-50 पर हमरा सब छी, 50 ई कि नहि भेटल सेहो बढ़िआँ लगैए जे चलू बचल छी, जेहन जेहन के भेट रहलै हँ मानि लिअ ताहिमे तऽ बचल छी ने, कहै लए कहबै ने जे छै से जे नहि हमरा नहि भेटल आब चर्चो तकरे भऽ रहलै हँ, मने आब तकर चर्चा भऽ रहलै जे हुनका सबके नहि भेटल छनि, ई जरूर ई सब मने ठीक छै। मोटा मोटा मोटी ई गप कहै छी, लेकिन इहो आँय भेटला पर जे भेटला, देखियौ अहाँ किछु हैत पूरा के पूरा अहाँके कैरेक्टर अथीके जे दिमागमे छप जायत किछु जे जरूरी किछु तऽ छपत जरूर केने हेता, ओकर बिना तऽ भेटबे नहि करै छै। मानि लिअ तऽ तेँ आब मने हर्षो ने विस्मयके स्थितिमे मोटा मोटी तैँ तक ककरो हँ कहनो नीक तऽ लगबे करै छै, पुरस्कार भेटै छै तऽ, लेकिन सभटा नहि छै। साहित्य एकेडमीके महत्व किया छै जे कनिए समाज ओकरे महत्व दै छै, मैथिलीसँ बाहरके लोक ओकरे महत्व दै छै। अहाँके बाहरमे साहित्य एकेडमी भेटलनि तऽ अखबारमे छपतै, हमरा सबके सबटा मानि लिअ बहुत रास मैथिलीके अन्दरके पुरस्कार भेट गेलै, किछु नहि मानि लिअ हम एकटा गप आ साहित्य से दुनू गप हम कह रहलहुँ हेँ। साहित्य एकेडमी पुरस्कार जे भेटै छै तऽ ओ अहाँके सब दुनिआँके आनो सब हमर जे कलीग अइ ओहो पढ़त, हे हमारे कलीग थे झा जी उनको मिल गया हैं साहित्य एकेडमी है, जरूर बड़े साहित्यकार हैं, ओना कतबो केहनो साहित्यकार छी कोनो मतलब नहि, मने ई सब बात तऽ जरूर छै जे छै से नहि बुझै छै लोक, दुनू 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 बात छै, ई बात तऽ छैहे जे छै से जे अथीके, लेकिन स्थिति तहिना छै, स्थिति जे छै से, लेकिन किछु संदेश अहाँ दियौ जे केना ओहि दिस ओ सब प्रवृत्त होय जे लिखै आइ के समय मे मैथिली मे, खाली पुरस्कार देखियौ हमरा मने हमरा जे छै से नहि पुरस्कार लेल नहि सबटा नहि लिखै छथि जे छै से इहो बात छै जे सबटा हम नहि मानै छियै। हमरा कतेक बेर इंटरव्यूमे कहैए जे पूरा एखन कहै छै सब फेसबुकके ई आरो धमाल मचौने रहै छै जे लव साहित्यकार सबटा पुरस्कारे लेल लिखै छै, है ने, मैथिलीमे तहिना भऽ गेलै। ई सब क्षति कऽ रहलैए मैथिलीके, नीक लोकसब आब मैथिलीमे नहि औत। हम कहै छी जे छै मैथिलीके मतलबे भऽ गेलै पॉलिटिक्स, मानि लिअ पुरस्कारेमे जोगाड़ी जोगाड़ी लाल सब मैथिलीमे अबै छथि, मानि लिअ सएह ने कहै छै जे फेसबुक, तेहने ओहो एकटा कारण विकर्षणके मैथिलीमे नहि लिखैके भऽ रहलै। नीक लोकके, नीक जे रचनाकार है, नीक बातके जे छै से ओकरा नहि विकर्षण भऽ सकै छै, दूर ई मैथिली तैथिली बेकार छै, एहिसँ बढ़िआँ हिन्दी अंग्रेजीमे लिखब तऽ एकटा जे हिसाब किताब हैत। जे अहाँके सक्षम छै आइके डेटमे से अहाँके जे छै से जे मने अंग्रेजीमे बेसी सक्षम छै, मैथिलीमे छै ओकरा बेसी हेतै हिसाब किताब, ओतऽ प्रसिद्धि होतै, लोक पढ़बो करतै, सब किनबो करतै। एहिठाम मैथिलीमे लिखतै तऽ के किनतै से देखिए रहल छी, किया लिखतै लोक मैथिलीमे, युवा किया लिखत मैथिलीमे। एकटा तकर बाद अहाँके रास्ता बन्द करै छियै ओकरा नीक लेखकके जे ई तऽ अब अयला है जरूर हिनका पुरस्कार लेबाक छनि, अब लिअ। अरे एकटा जब लेबेके छै तऽ कोन हर छै पुरस्कारे लेल, तऽ ओहो तऽ प्रतिष्ठा छै, ई कोनो बहुत दुर्नामवला गप तऽ नहि छै जे पुरस्कार लेल एलैए, ओहो दुआरे तऽ अबैए, तकरा अहाँ ओकरा सराहना करियौ। 10टा युवा आयल है 35 वर्षसँ नीचाँके, तऽ इहो ई समाजके प्रॉब्लम छियै। मने हमरा एहिठामके जे छै ने मैथिल समाजके हमरा सबके प्रॉब्लम अछि एहिठाम, आ उएह सब दिन रहलै जे एहि दुआरे जे मैथिलीके जे छै से प्रॉब्लम रहलै। युवक सबके तऽ 35 अथीवला एकटा जरूर छै कि जे एखुनका जे युवक सबके जीवन भऽ गेल छनि ओहिमे हुनका लीजरके बड्ड अभाव छनि, लीजरके जे छै से बहुत अभाव छनि। हमहूँ सब नौकरी करैत लिखलहुँ, लेकिन एहन मने हल दिमाग भेल जे छै से नौकरी नहि छलै। आब एखन जे अपने देख रहल छियै जे जे से जे कमसँ कम देखै छै अपना नौकरी छोड़लाके बाद आब अपन डिपार्टमेंटके ओकर विद्यार्थी सब जूनियर सबके जे देखै छियनि आछन्न मोन छै सबके, मने एहन अद्भुत भऽ गेलैए। ओहिमे अहाँके अपन सरकारी नौकरी बढ़िआँ कहै छलैए जे लिखै लेल ठीक छै, जे अपन काज केलहुँ साँझमे एलहुँ अपन अपन लिखलहुँ, लेकिन आब से बात नहि छै। तते रोजगार लेल अथी बात लेल छै, लेकिन इहो बात छै जे जकरामे लिखैके जे रहतै ने तऽ ओ तऽ मानल नहि जेतै। किछु गोटा जेना अहाँके नीक नीक जे युवा सब छथि, कए गोटा कतेक गोटा तऽ प्रवेश केलनि आ देख रहलियनि कि छोड़ि रहल छथि। किछु गोटा आब ई बुझायलनि जिनका सबसँ हम सम्पर्कमे छी, बुझायलनि जे नहि पहिने अपनाके इस्टेब्लिश कऽ ली आ तकर बाद लेखन शुरू करी, सेहो बात छै। ई बात तऽ हमहूँ मानै छी, हँ हमहूँ मानै छी कि जे हमहूँ हमहूँ जे शुरुआत तऽ केलहुँ, लेकिन जखन नौकरी भेल तहन बढ़िआँ जकाँ नौकरी भेल, कम्पटिशनके तैयारी केलहुँ, BPSC देलहुँ, नौकरी केलहुँ, तकर बाद फेर लिखैत रहलहुँ। तऽ नौकरी भऽ गेल तऽ एकटा ठीक रहत, आवश्यक छै ने। हाँ, आदरणीय सरके हमसब सुनि रहल छियै। प्रवहमान कथा धारा पर अपने एक व्याख्यान हमसब सुनलहुँ। सबसँ बड़का बात छै कि एकटा बात हमरा दिमागमे आबऽ लागल जे जखन भेलै कि पुरस्कार भेल तऽ प्रतिभा पुरस्कारके मोहताज नहि होइ छै, आओर ताहि दुआरे अनवरत रूपसँ एखन तक हमसब मैथिलीमे लेखन चलि रहल छै। जँ नहि रहितै तऽ आइ ई बैठक सेहो नहि सेहो नहि। आ सर अहाँ एकटा बहुत बड़का बात एखन कहलियै कि जे लीजर टाइमके जे लीजर टाइम एक्टिविटी छै ओ, या हमरा सबके जे खाली समय नहि भेटैए, या हमसब जे गाम नहि जाइ छी, या हमसब जे अपन बाल बच्चाके नहि लऽ जाइ छी, आ ताहि दुआरे हमरो सबके बाल बच्चा अपन अंग्रेजीमे लिखनाइ हुनका बेसी आसान बुझाइ छनि आओर मैथिलीमे लिखनाइ कठिन। लेकिन ई पूरा विश्वमे एकटा नवका प्रश्न बनि कऽ उभरि रहल छै, एहि दुआरे कि अहाँके अपन आइडेंटिटी पर ई प्रश्नाकुलता छै कि अहाँके पहचानके संकट। जँ अहाँ अपन भाषाके भाषामे नहि लिखब तऽ अहाँके अपन आइडेंटिटी क्राइसिस सेहो भऽ रहल अइ। कियाकि हम जखन अपन भाषामे लिखै छी तऽ हमर अपन बिम्ब छै, रूपक छै, मुहावरा छै, देश कोश छै, पानि छै, महार छै, सब चीज छै। आ ताहि दुआरे कएटा अहाँके किताबक नाम जे मातवर छै, या अहीँके पूरा रास हम कहानी पढ़लहुँ, लेकिन एकेटा कहानी हमरा हरदम ध्यान रहैए आ हरदम ओकर चर्चा हम सब ठाम करै छी कि 3टा कहानी हमरा लेल बहुत महत्वपूर्ण अइ, जकरा हम मानै छी कि विश्व स्तरके कहानी छै। एकटा सड़क कहानी छै राण कहानी, दोसर छै सामाक पौती गोविन्द झाके, आ एकटा शिवशंकर श्रीनिवासके सिनुरहार। मतलब बहुत मुश्किल छै ओहि तीनू कहानीके ट्रांसलेट केनाइ। अहाँ रूपान्तरण नहि कऽ सकै छियै, कतबो अहाँ ओकरा फुटनोट देबै, अहाँ ओकर कथाक आस्वाद जे छै, अहाँ जाबे तक मैथिलीके नहि जनबै, मैथिलीके समाज आ संस्कृतिके नहि जनबै, ताबे तक हमसब ओकरा चिन्ह नहि सकै छियै। धीरे धीरे एहि बीचमे सब जे हमसब कथाके जे प्रवाहमानताके सर कहलखिन विषयके, आ हुनकासँ जे डिमांड, कियाकि जे लिखै छै ओकरे लोग हुथै छै, तऽ बार बार एहि दुआरे जे हुनकर अथी जे बहुत तरहके धारा, एकटा नदी थिक आ ओकरा कएटा ट्रिब्यूटरीज छै, आ ओहि धारामे हुनका बहऽ पड़ै छै, कियाकि पानिक सोता जे छै, जे स्रोत छै, एके ठाम छै, ओ जमकल नहि छै, ओ बहै छै। लेकिन बहैत बहैत, आ ताहि दुआरे बहै छै, ताहि दुआरे ओकरामे ट्रांसपेरेंसी बहुत छै, आ ट्रांसपेरेंसी छै, पारदर्शिता छै, तैँ ओ बहुत स्वच्छ छै। आ तैँ स्वच्छताके कारण ओ जे स्वच्छ भावक कथा या भाषामे देखै छी हमसब, ताहि दुआरे ओ आरो अपन जमीनसँ जुड़ल छै, तैँ अपन जमीनक प्रश्नके लऽ कऽ बहुत जुड़ल छै। जेनाकि आइ काल्हि हम कहानी हिन्दी पढ़बै छी, ओना तऽ हम काव्यशास्त्र पढ़बै छी, लेकिन कहानी हिन्दीसँ 2-4 होइत रहै छी, तऽ कहानीमे अनेरेके, हिन्दी कहानीमे अनेरेके बहुत रास बात सब विदेशमे देख कऽ ओकर प्रत्यारोपण हिन्दीमे कयल जा रहल छै, जे हमर आवश्यकता नहि अइ, ओहि आवश्यकताके जबरदस्ती हिन्दीमे क्रिएट कयल जा रहल छै। आ एकटा अहाँके एहन जकरा भोजपुरीमे कहै छै भौकाल मचेनाइ, जे अनावश्यक रूपसँ ओकरा स्थापित करबाक कोशिश कयल जा रहल छै, सेहो देखल जा रहल छै। ताहि दुआरे जरूरी नहि छै कि जे हिन्दीमे लिखल जा रहल छै बहुत रास कहानी, ओ जरूरी नहि छै कि उपयोगी छै या ओहि समाजके बाते छै। आ ताहि दुआरे कि जतेक आन्दोलन, जेनाकि हम JNU मे छी, जे हमर देश लेल आवश्यक नहि अछि, लेकिन हमरा अपना देखाबऽके कि पश्चिमके हम अनुगामी छी, हम बहुत स्मार्ट छी, सो कॉल्ड स्मार्टनेस दुआरे हमरो सबके गलती अइ कि एहि सब तरहक लोकके हमहूँ सब बहुत भाव दै छियै। हमर सबके काज अइ एहि सब तरहक लोकके हमरा सबके निकाल बाहर करऽके चाही, चाहे ओ कथामे लिखै छै, चाहे कथोमे लिखै छै, कियाकि जे हमर संस्कृति नहि अइ, जे हमर भावधारा नहि अइ, जे हमर माटि पानिसँ जुड़ल चीज अइ, ओकरा हम नहि लिख कऽ बाहरसँ आयातित संस्कृतिके लऽ कऽ एहिमे जे घाल मेल हम कऽ कऽ मतलब गन्ध मचेने छी, एकरा सबके हमरा सबके परखबाक जरूरी अइ आ ओकरा सबके निकलबाक निकलबाक सेहो जरूरी अछि। तैँ हमरा लग जे जँ हम मिथिलाके छी, हम मैथिली बजै छी, हमरा लग सांस्कृतिक रूपसँ हम एतेक गाढ़ माटि पानिके हम बनल छी, ताहिमे की बेजाय छै? जँ हमरा लग मचान अइ, जँ हमरा लग महार अइ, जँ हमरा लग ओसारा अइ, दलान अइ, तऽ एहिमे की हर्ज छै जे हम ओकर कहानी लिखी? जखन कोरियाके लेखिका खान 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 जे एहि तरहके जे नाम छनि आ ओ जे कहानी उपन्यास लिखै छथि आ ओहि उपन्यासमे शाकाहारके प्रति जे एकटा वेजिटेरियनिज्मके प्रति जे आकर्षण होइ छै ओ पश्चिम एखन बुझि रहल छै, कियाकि ओ देखै छै एक दिन कि अपन ओ फ्रिजके खोलै छै आ ओहिमे देखै छै कि एक बेर चिकनके निकालै छै, मटनके निकालै छै, पोर्कके निकालै छै, तमाम तरहके अंडा निकालै छै, माछ निकालै छै आ निकालैत निकलैत देखै छै कि हमर घरमे ई की भऽ रहल छै, मतलब कि हम हिंसाके कोन कगार पर पहुँचल छी। तऽ हम खाली भोजनमे हिंसा नहि कऽ रहल छी, हमर व्यवहारमे, हमर शारीरिक सौष्ठवमे, हमर चिन्तनमे, हमर लिखबामे, हमर बजबामे, हमर कर्ममे, हमर प्रेजेंटेशनमे, सब जगह हिंसक। आ देखै छै कि घरमे मतलब कि पूरा नॉन वेजके पूरा पहाड़ जुड़ल छै। तैँ अपना सब कहितो छियै कि हम अहाँ जे एतेक खा रहल छी, अहाँ प्रकृतिके सर्वनाश कऽ रहल छी आ सर्वनाश कऽ कऽ अहाँ पेटेके कब्रगाह बना रहल छी। तऽ जे एहि तरहके जे चिन्तन जे छै, जे रचनात्मक चिन्तन, अहाँ रचनामे, हमर लेखनमे यदि शाकाहार छै, शाकाहार यानी कि हमर लोक भाषा अइ आ लोक भाषासँ जुड़ल हमर माटि पानि अइ, ताहिमे खराब बात की छै? आ हमरा निश्चित रूपसँ अपना सब देखियौ हिन्दीमे मैथिलीमे एखन लगातार हमसब बाजि रहल छी, हमरा अपने कखनो कखनो अथी भऽ जाइए, धोखाए लागै छी कि ई शब्द तऽ हम जानै छलियै, हम कहिया एकर एकर की मीनिंग हेतै, एकर की, कियाकि आब ओ धीरे धीरे बहुत दूर रहलासँ विस्मृतिमे हमर ढलल जा रहल अइ। ताहि दुआरे आवश्यक छै जे हमसब ओकरा पढ़ी, गुनी आ लिखी। आ सबसँ बड़का बात जे सर शुरूमे कहलखिन जे हमर सबके जे वाचिक परम्परा स्त्रीके, सर अहाँ बात करै छलियै, हमरा तखने आयल जे स्त्री तऽ बहुत बड़का कथाकार अनन्त कालसँ छै आ जे नेना भुटका बच्चा सबके मोनमे जे भाषा जे आन्दोलित होइ रहलै, होइत रहलैए, ओ माय दुआरे होइत रहलैए। ताहि कथाक प्रसङ्ग हमर जीवनके हर क्षणके प्रसङ्ग छै, चाहे सप्ताह विपताके माध्यमसँ, चाहे वट सावित्रीके माध्यमसँ, चाहे अपन कतहु हमसब बैस कऽ कोनामे रातिमे हम आ दीपाजी रही, रातिके 3:30 बाजि गेल आ हमसब लगातार बात करैत रहलहुँ, एकटा शब्द हमसब हिन्दीमे नहि बात केलहुँ लगातार। तखन जँ दूटा स्त्री बैसै छै साथमे तऽ कतेक कथाक जन्म होइ छै, कतेक शब्दक जन्म होइ छै आ ओकर देखबाक जे दृष्टि छै, ओकरा जे गुनबाक दृष्टि छै, ओ ओहिमे जन्म लै छै। तऽ सर जे शुरूमे कहलखिन कि कथा कहानी जे कहबाक एकटा प्रक्रिया छै जे बच्चाके मोनमे जन्म लै छै, ओ माँ द्वारा देल जाइ छै। तऽ स्त्री जे छथि ओ जन्मजात कथावाचिका छथि आ ओ ओहि कथाके माध्यमसँ ओ आबऽवला जीवनमे बहुत रास अनुषङ्ग, भाषाक अनुषङ्ग आ संस्कृतिके अनुषङ्ग आ परम्पराके अनुषङ्ग सेहो भरै छथि। कियाकि जँ ओ नहि भरितथि, आ ई नहि भऽ रहल छै चूँकि शहरी जीवनमे आ बाल बच्चा सेहो अपन नाना नानी आ बाबा दादीसँ दूर भऽ रहल छै, ताहि दुआरे शब्द जे अइ, हमर शब्दके जे शिल्प अइ, ओ धीरे धीरे अथी बुझा रहल छै जे बिसरने हमसब जाइ छी, मिटा रहल अछि। हमरा लग ओहि तरहक शब्द नहि, तैँ बहुत रास लोक जे मैथिलियो बजै छथि, अहाँ देखबनि कि हुनकामे हिन्दियाइन गन्ध आबऽ लागै छै। आ कखनो कखनो मतलब अहाँ अपन हेरायल छी अपने भाषाके मध्यमे, अहाँ अपन लोकके नहि जीव रहल छी। ओ निश्चित रूपसँ एकटा छठि एहन अथी छै, त्यौहार छै, एकटा पाबनि तेहन छै जतऽ हमसब जाकऽ एकत्वके भावके प्राप्ति कऽ रहल छी। तऽ ई जे इको सिस्टम जे छै, इको कल्चर जे छै, जाबे तक हम अपन गाममे नहि जेबै, जाबे तक हम रोपनी कटनी आ जखन बाउग कयल जाइ छै किछो, ओहि चीजके नहि देखबै, खरिहानके नहि देखबै, हम लोकल नहि हेबै तऽ ग्लोबल केना हेबै? तैँ अहाँ सब याद करियौ जे बॉब डिलनके जखन नोबेल पुरस्कार भेटल रहनि तऽ बॉब डिलन ओहिमे ओ अपन जे शेफर्डके जे सॉन्ग होइ छै ओ लिखथिन आ बाँसुरी बजबथिन आ ओकर बाद पूरा विश्व ओहि ओर एलै, ओहि दिस मुड़लकै आ ओहि भावके बुझलकै जे अपन जमीनसँ जुड़ल जे गीत छै ओ सब गाबि रहल छै आ तैँ एकटा नया आस्वाद पैदा भऽ रहल छै। अहाँ देखियौ कि अंग्रेजी जे एखन इंडियन इंग्लिश जे विदेशमे चलि रहल छै, कथी दुआरे? एहि दुआरे कि ओ भारतक माटि पानिसँ लिखल छै। ताहि दुआरे आर के लक्ष्मणके जे नॉवेल हमसब पढ़ै छी या अहाँ सुधा मूर्तिके एकटा जेना नव नवमे छोट छोट कहानी सबके देखै छी, तऽ ओ भारतीयतासँ ततेक जुड़ल छै, ततेक अपन पैघ लोकके बड़का छोटकाके व्यवहारके जे हमसब बात करै छी, जे सांस्कृतिक भावसँ हम ओहिसँ जुड़ल छी, तऽ ओ निश्चित रूपसँ ओ जे बाहरके जे अंग्रेजी छै ओहिसँ हमर सबके अंग्रेजी अलग भऽ गेलै, कियाकि ओहिमे लोक सम्पृक्ति छै। तऽ मिथिलाक लोक सम्पृक्ति जकर सर बात करै छै, जकर सरमे पूरा कहानी हुनकर ओहिसँ ओतप्रोत छनि आ ओकरा पढ़लासँ अहाँके ओ पूरा अहाँके मिथिलाके दृश्य जे छै छविमान भऽ जायत। अहाँके कोठीके दोगमे नुकायल, भनसा घरमे कनैत, भगवती घरमे सुतैत ओहि स्त्रीके अहाँके रूप जे छै, अहाँके एक अथी पाढ़िवला साड़ीके पहिनने स्त्रीके रूपाकार ओकर यथार्थके अहाँके उपस्थितिके साक्षात्कार भऽ जायत। आ अपना ओतऽ एकटा जे चीज आरो जे समस्या छै कि नीकके बेजायके तुरन्त जे जस्टिफिकेशन हमसब जजमेंटल जे भऽ जाइ छियै, ओहि दुआरे हमसब बहुत रास चीजके हत्या सेहो करै छियै, ककरो पनपऽ नहि दै छियै। तऽ सर अहाँ बहुत रास बात कहलियै आ हम सबटाके नोट केलहुँ, हमरा बड्ड नीक लागल आओर अहीँके बातसँ हमहूँ जे आगाँ बात करबै, कियाकि एखन तक हम एखनो नहि विचारि पेलहुँ जे आखिर बजबाक की अछि। आ बुझाइए जखन अहाँ अनगर होइ छियै तऽ सबसँ अहाँ तखन सबसँ बेसी अहाँ सुगढ़ होइ छियै, तखन अहाँ बहुत चीजके रचना कऽ सकै छियै। तऽ सर अहाँके व्याख्यान हमरा बहुत आन्दोलित केलक आ एतऽसँ लऽ कऽ हम अपन खोइछामे बहुत रास चीज जायब। प्रणाम सर। सॉरी, हम समय नहि लेब बेसी, 1-2 मिनट मैक्सिमम। अखन जेना कहलथि मैम, तऽ माँ से पैघ, स्त्री से पैघ कोइ कथावाचिका नहि भऽ सकैए। कारण सएह छै जे हम मातृभाषा कहै छियै अपन भाषाके, कियाकि भाषा माँएसँ अबै छै। माँ मतलब पुरखा, ना कि खाली अहाँके माँ हमर माँ, पर ओहिसँ पहिनेके जेनरेशन, ओहिसँ पहिनेके जेनरेशन। जहियासँ मैथिली शुरू भेल, अब लिखितमे सातवीं दशकमे शुरू भेल, ओना तऽ रामायण कालसँ मैथिली चलि रहल है, लेकिन जहियासँ शुरू भेल ओ माँएसँ आयल है, तै मातृभाषा है। दोसर, जखन हम कोनो किस्सा कहऽ चाहै छी, लिखऽ चाहै छी, तऽ हम ओकरा कोन भाषामे सोचिके लिख रहल छी? हम ओकरा हिन्दीमे सोचिके ओकरा मैथिलीमे लिख रहल छी या इंग्लिशमे सोचिके मैथिलीमे लिख रहल छी? अगर हम मैथिलीमे सोचिके मैथिलीमे लिखब तखने ओ हमर भाषामे रहत, तखने ओ हमर भाषामे रहत। बस इएह कहैके छल। वंदना जी जे इहो कथी कहबे कलनि, ओकर कारण की छलै नहि फुराइ अथी कऽ कऽ बदलल कनि समय भऽ सकै छै, लेकिन एहि लेल तऽ हमरा सब जे छै से अपनो घर परिवारके देखै छियनि, ताहि दुआरे कहै छी सबटा मिला जुला कऽ। माय सब जे छै से बच्चा सङ्गे मैथिलीमे गप केनाइ छै। ई जे बातके ओ कहलनि जे छै, जे ओ स्मृति आ सबटा बात कर जे लिगेसी जे छै सबटा गप जे छै से ई किया भेलै, ई सीधा सीधा किछु गप एहिपर कहल जा सकै छै, लेकिन बहुत मने बढ़िआँसँ एकर स्टडी अथी हेबाक चाही जे ई माय सब जे छै से मैथिल स्त्री किया अपन बच्चाके, ककरो भऽ सकै छै जे पुरखोके बापोके दबाव होइ, फल्लो होइ, ओकर हम झगड़ा अथीमे नहि जायब जे छै से एहि रूपमे। लेकिन ई बात अवश्य छै जे ओ जे माय जे चाहतै, जे ओहो हम देख अहाँके उदाहरण अपने सब विभिन्न घरके अहाँ देख सकै छियै, बाप भले ही ओकरा सङ्गे हिन्दीमे अंग्रेजीमे गप करैत होइ, लेकिन माय जब मैथिलीमे ओकरा सङ्गे गप करैत रहलै तऽ ओकर मैथिली खतम नहि भेलै। ई बात छै जे छै से इहो हमरा कथा कथो कथो अछि एहिपर जे छै से, जे ओ बाप छै अंग्रेजिएमे डायलॉग करै छै ओकरा सङ्गे, मल्टीनेशनल कम्पनीमे ओ काज करैए लड़का, आ ओकर अंग्रेजीके प्रोफेसर छै, ओकरासँ टेलीफोनो पर अथी जे गप होइ छै अंग्रेजीमे होइ छै। आ लेकिन माय जे छै से ओकरा ओकरा धेने छनि हुनका अथी कऽ के अन्तमे जे छै से जे कहै छनि जे तू तोहर एना एना जे तू करबे तऽ तोहर जीवन केना चलतौ, तू तकियाके बेड बुझै छै, फल्लाँ बुझै, मने पूरा जे एखनका एखन स्थिति भऽ गेलै जे छै से। तऽ ई एकटा शोधके विषय अछि। मने एखन अहाँके फेसबुक अपन घर सबके हम पुतोहु सबके हम देखै छियनि जे छै से देवनागरीमे मैथिली नहि लिखै छथि, रोमनमे गोर लगै छियनि से लिखै छथि, गोर, हँ गोर लगै छियनि मौसी या साउस छथिन, मानि लिअ साउसके जे छै से तऽ गोर लगै छियनि, ई हुनका बुझल छनि, गोर लगै छियनि जे छै से तेनाके बजबाक चाही, लेकिन ओ रोमनमे लिखै छथि। ई जे प्रॉब्लम छै तऽ ई मने किछु किछु बदललैए। एहि दुआरे अहाँके हमरा सभक ओहिठाम मैथिल परिवारमे अहाँके जे लगातार ई 100 वर्षके जे वएह बाहर जे गेलै ने से मैथिली मैथिली किछु बहुत गौरवके वस्तु नहि छी, मैथिली कोनो गौरवके वस्तु नहि छी। ई केना भेलै, या ई हमरा लगैए जे ई गौरव उत्पन्ने नहि भेलै, हमही सब गड़बड़ जे छै से सोचि रहल छी जे ई जे पहिने छलैए आ बादमे ओकरा हिनताइ बुझा लगलै, से बात नहि छै। हमरा लगैए ओ गौरवे नहि भेलै, हँ कहियो भेबे नहि केलै जे मैथिली जे छै से हम ई हम जे गप करै छी ई मैथिली छियै, एकरा प्रति हमरा कोनो स्नेह हेबाक चाही, हमरा गौरव हेबाक चाही, ई शुरुएसँ नहि भेलै। ओकर बहुत रास कारण छै, बीचमे हमसब एहिपर ध्यान दऽ रहल छी जे पहिने पहिने केना ई सब भेलै, या एहिपर लिखैयोके कए गोटाके कहलियै ने जे ई चीज किया नहि एखन तक ई बहुत पैघ समस्या छै जे मैथिलीके प्रति भाषाके प्रति जुड़ाव किया नहि एहिठामका लोकके भऽ रहल छै भेलै, जे किछु गोटा हरदम कहुना कऽ कऽ संकल्पित छै, तैयो जब सबगोटा लागल छै ताहि लऽ कऽ मैथिली चलि रहल छै, लेकिन नहि पाठक भेट रहल छै, नहि समाज ओकरा मोजर दऽ रहल छै, उल्टे जे छै से कहऽ लागत। तऽ एहन आ तखन एहन स्थितिमे सब एनाउंस कऽ कऽ चल गेल छै जे 50 वर्षमे मैथिली मरि जायत तऽ फल्लाँ भऽ जायत चिल्लाँ भऽ जायत, तैयो जीविते जा रहल छै। गुड़के डली जे मिश्रीके डली जकाँ पानि टबमे मैथिली गलि रहल छथि यात्री जी भाय, तऽ मतलब ई गलि रहल छथि, ठीक छै, ओकर एकटा तरीका छै कहैके जे सबटा मधुर भऽ रहल छै, गलि रहल छै, लेकिन गलि रहल छै, ई बात तऽ छै। मैथिली मरत नहि, एकर ई दूटा कारण तऽ भऽ गेल अछि। एकटा तऽ मैथिलीके मारैके पूरा कोशिश बिहारमे केलक लालू अहाँके बीपीएससी हाँ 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 मैथिली हटा कऽ, हाँ, लेकिन बीजेपी अहाँके एकटा एहन काज कऽ के चलि गेल अहाँ लेल, वाजपेयी जी केलनि, अष्टम सूचीमे आनि कऽ ठाढ़ कऽ देलखिन जे लालूके किछु नहि बीपीएससी मे मैथिली आबि गेल। मैथिलीके ह्रासके सबसँ पैघ कारण स्त्रीगण छथि, और किछु हद तक नहीं किछु हद तक जेंट्सो छथि, हम नहि कहै छी हाँ नहि जेंट्स कतौ नहि होय, कियाकि मातृभाषा के मातृभाषा तऽ सब मैथिलीए मातृभाषा नहि छै, हिन्दी वाला बाजै वाला के हिन्दी मातृभाषा छै, भोजपुरी के भोजपुरी मातृभाषा छै। मातृभाषा के परिभाषा दैत कहलखिन विद्वान सब जे मायक दूध के संगे जे भाषा सीखल जाइ अछि सएह मातृभाषा थिक। ओ बात के बच्चा सबसँ पहिने ग्रास करै छै, तुरंत बुझि जाइ छै मैथिलीमे। अगर मैथिल घरके बच्चा छै, हमर बेटी जे हिनकर किताबके लोकार्पण भेलै जो मैथिली बाजै छलै, सब जतेक करीब 200-250 आदमी रहथिन कोरोनाके बादके पीरियड, सबके लागलनि जे मैथिली, दुनू बाल बच्चा खूब बढ़िआँ मैथिली बजैए, अंग्रेजी हिन्दी तऽ खैर ओकर सबके अपन छैहे। तऽ घर जाहि घरमे स्त्रीगण भाषाके सम्हारिके राखि लेलहुँ ओहि घरमे मैथिल जीवित रहत, आ नहि तऽ मैथिल मरतै तऽ नहि, कियाकि हम हमरा एहन अहाँ एहन बहुत आदमी दू चारिए पाँच टा ओकरा खेपैत रहथिन। दीपाजी एहन एहन आदमी आबैत रहथिन, पत्रिका निकलैत रहतै, ओ चलैत रहतै। दोसर गप जे हम कहलहुँ ओ तऽ कहलहुँ स्त्रीगणके गप। दोसर गप जे अपने तऽ नौकरी केलियै, BPSC से केलियै, ऑफिसर भेलियै, अपवाद रूल्स नहि होइ छै। एकटा मैथिली भाषी ऑफिसर अहाँके पता चलि जाय जे मैथिली भाषी छथि, ओकरासँ अहाँ मैथिलीमे गप करऽके कोशिश करू, हिन्दी नहि बाजू तऽ अंग्रेजी बाजऽ लागत। हँ, ओ सब तऽ बहुत रास किछु अथी छै जे छै से ठीके बात छै, ओ सब तऽ ओहि से ओहि कारण छै। ओकरा पता लागि जाइ ठीक बात। बंगाली ठीक आ तुरंत हँ, बंगाली ई सब तऽ बहुत बहुत रास गप कऽ लेत ओकरा। बहुत बात छै। ई मैथिल ऑफिसर के, मैथिल के जतेक पैघ ऑफिसर भेला हुनका मे अपवाद के रूल्स नहि मानियौ। हँ, नहि नहि, ठीक छै। दुर्गुण रहलन है। हँ, एकदम एकदम। जेना आइ हिनका संगे हमरा गप भेलै, हिनकर बेटा अमेरिका मे रहै छथिन, हुनका ओतऽ एकटा झा टाइटिल वाला केओ आदमी भेट गेल छै। ओ कहलखिन कि जे अहाँ तऽ हमरा लागै छी मिथिला छी, तऽ ओ कहलखिन जे हमरा से मैथिली केओ गप करब तही ने करबै। अमेरिको मे मैथिली बाजै ठीक बात। भेट गेलखिन ठीक बात। झा, तऽ कहलखिन कि जे पहिने पूरा कम्युनिटीके आबि जाइ छै के के छथि एहिमे कम्युनिटीमे, तऽ झा, तऽ हमर बेटी फोन केलकनि तऽ ओ पहिले इंग्लिशमे शुरू भेलखिन, तकर बाद फेर हिन्दी पढ़लखिन। कहलखिन अहाँके तऽ हम टाइटिल झा देख रहल छी, तऽ अहाँ तऽ मैथिली बजैत हेबै। कहलखिन बजैत छी, लेकिन एतऽ बजैवला भेटत तब ने बाजब, ककरा सङ्गे बाजू, हमरा सङ्गे बाजू। देखियौ अहाँके एकटा अथी, हँ, अहाँके बारेमे हम कहि रहल छी, सुनल बहुत किछु रहैया। हम लिखै नहि छी, लेकिन हम पढ़ैके अथी हमरा किताब किनैमे बड़ा मोन लागैया। अच्छा, जरूरी छै। सोचब जे मने हमरा घरमे आइ चूल्हा जरतै कि नहि, हम किताब कीन ली। हँ, हमरा ई लागैया जे अहाँके जे ज्यूरी छथि साहित्य अकादमीके, विद्वान आदमी ही ज्यूरी जाइ छै, अब छोट पैघ बात करब से तऽ नहि। जो अहाँ कोनो किताबके साहित्य अकादमी दऽ रहलियै आ तकर बाद ओकर चोरी पकड़ल जा रहल छै, आम आदमी पकड़ि रहल छै जे हु बहु नकल कऽ कऽ चीज आनल गेल छै, आओर ओकरा तहन ओ ज्यूरी, मतलब कि ज्यूरी पक्षपाती नहि छथि। सबके बुझले छै। आब ई गप ई नहि, हँ, ठीक बात। नाम ककरो नहि लेल जा सकैए। हँ, ठीक छै। लेकिन ज्यूरियो एहिठाम बड़ा मने हँ, से सब छै। उत्तरदायित्व, हँ, बहुत नहि, एकटा एहि सङ्गे एकटा लास्ट एते my my मने मातृभाषा भऽ गेलै, हमरा माय माय मोन पड़ि गेली। एहिसँ हम अपन कथाके खतम करी, मने सब हिसाबसँ ओकरा जे छै से आ मैथिलीके मातृभाषाके जे सबटा महत्व आइ तक हम जे छै से हमरा मोन पड़ैत रहै। कहियो कहियो सोचै छियै मायके बारेमे, तऽ लेकिन एखन तक मतलब सार्वजनिक वक्तव्य नहि केलहुँ, लेकिन आइ कहै छी मतलब जे छै से बच्चामे सबसँ पहिल मतलब बुझियौ स्टार्ट केने हैब ने, बहुत बच्चा 5-7 साल आब कहीं मतलब करब हेतै, बहुत रास जिज्ञासा जे होइ छै बच्चा सबके मायसँ सुनैके, तऽ जिज्ञासा हुनका कयलनि कि जे पेटमे जे बच्चा रहै छै शुरूमे केहन लगै छै। पेटमे जे बच्चा होइ छै से शुरूमे पेटमे केहन लगै छै, तऽ कतहुसँ आयल की आयल की सबटा अथी हमरा बिसरल अछि, लेकिन ओ की कहलनि से मोन अछि। ओ कहलनि जे बंसी देखने छियै, बंसी जेना एना जे छै से जे छै से अथी करै छै तेना शुरूमे एहिना रहै छै। बादमे जहन बायोलॉजी जूलॉजी पढ़लहुँ तऽ डेवलपमेंट ऑफ ओकर जे अथी देखलियै तऽ अहिना देखलियै, एहिसँ शुरू भेलै जूलॉजी जेना पढ़लहुँ तऽ ई बंसी कहिके, बंसी कहिके ओ ओकर आकार तऽ बता लेकिन बंसीके सेहो जे छै से मने हिसाब लगा देलनि मातृभाषाके, से हम कहि रहल छी। आ बंसी, आ बंसी की ओकर अलग भेलै सबटा, ओहि सङ्गे सबटा चीज अहाँके परम्परा आओर दुनिया जहान सबटा आबि जायत, बंसी सन होइ छै। तऽ ई बात जे छै से मातृभाषाके अथीके तऽ इएह महत्व छै जे ई सब चीज भऽ रहल छै। खैर चलू, एकर हरि कथा अनन्ता। बहुत नीक। कहलियै जे जी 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 ई ई ई एकर जे ई बहुत बहुत मतलब आरो बात सब कहलनि हेँ, लेकिन मूलतः हिनकर एकटा छलै जे मैथिली कथाके स्वभाव जेना व्यक्तिके स्वभाव होइ छै तेना ओ अहाँके स्वभावके जे मने परिधि छै ताहिमे मिथिला रहबाक चाही। हँ हँ, स्वभाव एकटा होइ छै, ओ स्वभावसँ जे विलग भऽ जायब तऽ ओ ओ ओकर मजा नहि छै। अथी कोइ कहानीके जे ओकर स्वभावसँ जे अपन स्वभावसँ जे बिलग भऽ जाय, कोन चीजसँ एते रास दुनिआँमे एते भाषामे कहानी लिखल जाइ छै, ओ ई मैथिली कहानी छियै, ई एहिमे कोन सब एहन तत्व भऽ सकै छै, कोन ओकर एकटा स्वभाव हेतै। मलयालमके कहानी छै, ओकरा पढ़त अहाँके लागल मलयालमके कहानी छै, अहाँ लागत जे छै से जे तेलुगु कहानी छियै, सिन्धी कहानी छियै, सबके तेना ई लगबाक चाही ई मैथिलीके कहानी छै। तऽ ओकर एकटा स्वभाव होइ छै, मने ताहि दिस ई गीत बहुत बढ़िआँ जकाँ जे छै से ई बातके कहने छै। एकटा ई कहलखिन ने तऽ अचानक एकटा दक्षिणावर्त शंख नामके तमिल कथा याद आबि गेल, आ जकरा हम नहि बुझी, हम कते बेर पढ़लहुँ, आर मछुआराके कहानी छै। मिथिलाके लोक समुद्रके कहानी नहि लिख सकै, नहि लिख सकै छै। हमरा लग समुद्र नहि अछि, हमरा लग पहाड़ नहि अछि, हमरा लग खेत अछि, हमरा लग खलिहान अछि। आइ हम जे समुद्रके खिस्सा जे ओ लिखने छै दक्षिणावर्त संग, आ जाहिमे ओ मछुआरा अन्दरमे जाइ छै, डूबि कऽ अबै छै, हम नाम लैत कथाके से हमरा एखन रौंगटा ठाढ़ होइए। से एहि तरहके कथा मैथिलीमे हेबाक चाही, जाहिमे कि हम मैथिलीके जे हमर क्षेत्रके समुद्र नहि अछि, लेकिन ओहिमे डूब। हँ, लेकिन छै धार नहि मजरलै। शिव शंकर श्रीनिवास के ओकर शब्दे नाम ले आ पूरा कहानी पढ़ियो, धार नहि मजरलै। अभी मजरलै धार, नदी मजरलै, मजरलै जे छै से मज्जर अथी नहि, मजर नहि, मतलब ओकर ओकरा कहि सकै छी जे नहि, हँ हँ हँ, मतलब फललै नहि, फललै फललै जे छै से नहि नहि मजरलै। आब आओर अनबाक जरूरत छै। आओर जेना आदरणीय कथाकार अशोक बाबा कहलखिन हँ, तऽ हमरा लगैए जे पहिल छलै ई मंथनके कार्यशाला, पहिल छलै। हमरा सबके किछु ने किछु आत्मा भीतरसँ जुड़ायल, हमसब बहुत किछु सिखलहुँ हँ, और यहाँ हमर सबके सिखनाइ जे छी से मंथनके मूल उद्देश्य छी। धन्यवाद सबके, बहुत बहुत आभार। बहुत बहुत धन्यवाद। मैथिली के उत्थान में